स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री वेद पुरुष नमः। श्री सीताराम चंद्राय नमः। श्री हनुमते नमः। श्री सरस्वती नमः। श्री राधा कृष्ण नमः। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं श्री राम नाम वरानने। कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभम् नौशाग्रवरमौक्तिकं करतलवेणुः करकङ्कणम् सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली। गोप स्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूड़ामणि। कृष्णं नारायणं वन्दे कृष्णं वन्दे व्रजप्रियम्। कृष्णं द्वैपायनं वन्दे कृष्णं वन्दे प्रीतासुतम्। या कुन्देन्दु तुषारहारधवला या शुभवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्मच्युतशङ्कर प्रवृत्तिभिः सदा वन्दिता श्यामा पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। लाल देह लाली लसे अरुधरी लाल लंगो बर्ज दे दानव दलन जय जय कपिसुर भू। राधे मेरे स्वामिनी, मैं राधे तेरा दास। जन्म जन्म हम दीजिए श्री वृंदावन को वास। सब द्वारन को छोड़ कर आया तेरे द्वार। हे वृषमानी लाडली मेरे ओर निहार। भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर नाम वपुए, इनके चरणन वंदन किए नास विघ्न। धन भुर की सीतापुर ग्राम है, धन हुए ये स्थान। धन पावन भक्त वृंद सब, धन मिथिला धाम। गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुर् साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम शांति शांति सर्वारिष्ट शांति। परम मंगलमय परातर परम ब्रह्म परमात्मा अखिलेश्वर करुणावरण भक्त वांछा कल्पतरु भगवान नंद नंदन देवकी नंदन जसोदा नंदन श्री कृष्ण कन्हैया की वांगमय भक्ति भागवत भगवान के चरण कमल में प्रणाम करे। किशोरी श्री राधा रानी के चरण कमल में नमन वंदन, मां सरस्वती के चरण कमल में नमन वंदन करे, हनुमंत लाल के चरण कमल में नमन वंदन, माता पिता गुरुदेव स्वामी के चरण कमल में नमन वंदन करे। भागवत मंडप पे आवाहित देवी देवता के चरण कमल में प्रणाम। भुरकी सीतापुर के पावन धरती अमरलाल शाह की कुटिया में 7 दिवसीय श्रीमद् भागवत कथा के तृतीय दिवस कथा पंडाल में उपस्थित समस्त वैष्णवजन, हरिभक्तगण, भागवत के रसिक श्रोता भगवान, कथा परिवार, समस्त साह परिवार, आयोजक कर्ता, माता बहिन, बालक वृद्ध नर और नारी, सबके व्यास मंच से स्वागत, अभिनंदन, राधे राधे। पंडित सुजीत जी महाराज के YouTube channel, Facebook से जुड़ के जे भी श्रोता भगवान देश विदेश कतों से भी घर में बैस के एहि कथा के रसपान कर रहल छी, अहूँ के स्वागत, अभिनंदन, राधे राधे। आओ कथा से पूर्व 2 मिनट मन वाणी के पवित्र करे लेल भगवान के नाम संकीर्तन करी। पुनः आजु कथा के श्रवण करब। बोलिए भागवत भगवान की जय। जय जय श्री राधे श्याम। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा मज भजले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है। नंदलाला हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। मोर मुकुट सर गरवनमाला केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। मोर मुकुट सर गरवनमाला केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। वृंदावन में कुंज गलियन में सबको नाच नचाए, हाँ सबको नाच नचाए। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है। नंदलाला हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा गोपाला हरि का प्यारा नाम है। राधा शक्ति बिना न कोई श्यामल दर्शन पाए, श्यामल दर्शन पावे। राधा शक्ति बिना न कोई श्यामल दर्शन पाए, श्यामल दर्शन पाए। आराधन कर राधे राधे कहना भागे आए, हाँ कहना भागे आए। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। श्याम सलोना कुंज बिहारी, नटवर लीलाधारी, नटवर आ श्याम सलोना कुंज बिहारी, नटवर लीलाधारी, नटवर लीलाधारी। अंतरवासी हरि अविनाशी, लागे शरण तिहारी, हाँ लागे शरण तिहारी। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा नंदलाला हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। मन भजले हरि का प्यारा नाम है, मन भजले हरि का प्यारा नाम है, मन भजले हरि का प्यारा नाम है। बोलिए बांके बिहारी लाल की जय। सब शांति बना के अपने स्थान पे बैठ जाएंगे। श्री श्री 108 परम पूज्य पंडित सुजीत जी महाराज मंचाधिष्ठ हैं। आज महाराज जी के श्री मुख से तृतीय दिवस का कथा का रसपान करेंगे। बोलिए बांके बिहारी लाल की। कथा में अपने सब सुनने रहो। सुखदेव जी महाराज के पास परीक्षित, परीक्षित के श्राप लगले। सातम दिन उनका तक्षक नाग डिस लेते हैं, उनकर मृत्यु हेतै। परीक्षित सुखदेव जी महाराज से कहै छथिन, गुरुदेव हम एकटा बात के जानऽ चाहै छी। अपने गुरु के भी गुरु छियै, हमरा एकटा बात अपने बतायल जो, म्रिय मानस किम कर्तव्यम। हर मरणासन प्राणी के कर्तव्य की छियै, जीवन में की करना चाहिए, जीवन में की श्रवण करना चाहिए, जीवन में कथी के स्मरण करना चाहिए, जीवन में कौन भजन करना चाहिए, जीवन के परम कर्तव्य की छियै, अकर्तव्य की छियै। विस्तार पूर्वक अहाँ हमरा समझाउ। सुखदेव जी कहै छथिन, परीक्षित बैसनाइ अहाँके 5 मिनट नहि भेल, अहाँके नहि कहि रहल छी, कथा कहि रहल छी। सुखदेव जी कहै छथिन, हे परीक्षित बैसनाइ अहाँके 5 मिनट नहि भेल, लेकिन प्रश्न के लाइन लगा देलियै। बैसै छै तऽ लोक एकटा आठटा प्रश्न केलक, अहाँ एके बेर एतेक प्रश्न के लिए की सुनना चाही, की स्मरण करना चाही, की भजन करना चाही। धन्य छी अहाँ। सुखदेव जी परीक्षित के प्रश्न से बड़ा प्रसन्न भेला, खुश भऽ गेल और कहै छथिन, बरियाने से प्रश्न कृतो लोक हितो नृप। आत्मवित्त सम्मतः पुंसा श्रोतव्यादिषु यः परः बरियानेस्ते प्रश्न। ओ शब्द ब्रह्मबीज प्रश्न। सुखदेव बाबा कहै छथिन परीक्षित, अहाँ प्रश्न जे केलहुँ से अपना लेल नहि केलहुँ, अहाँ के प्रश्न जे यऽ जन कल्याण के लेल, सबहक कल्याण के लेल जे प्रश्न हुए ओकरे नाम प्रश्न छियै। जे अपन कल्याण के लेल बात हुए ओ कोनो प्रश्न नहीं छियै। हमेशा जन कल्याण के भाव समाजक कल्याण के लेल हेबाक चाही। परीक्षित चाहतथिन तऽ इहो प्रश्न कऽ सकै छला जे सातम दिन हमर मृत्यु छै, ओहि मृत्यु से कोना बचब, मृत्यु के बचे के उपाय की छियै। लेकिन मरे वाला केवल परीक्षित नहीं छथिन, एहि लोक में जे केओ आयल है हुनका एक दिन मरऽ पड़तै। ई कोनो अमर लोक सत्यलोक नहीं छी, ई मृत लोक छी। और मृत लोक में सब प्राणी के मरऽ पड़त, एतऽ सब मरे वाला छथिन। सबके जीवन में 7 दिन अबै छै। ई 7 दिन के भीतर काल रूपी ब्याल काल अबै छै और सबके अपन ग्रास बना लैया। ओ काल के भोजन, काल के ग्रास में हम सब आबि जाइ छी। सप्ताह के जे 7 दिन छै, इएह 7 दिन में हर प्राणी मरैया। रवि, सोम, मंगल, बुध, बृहस्पति, शुक्र, शनि। सप्ताह के जे 7 दिन छै, ई 7 दिन के अंदर काल सबके ग्रास लैया। परीक्षित के जे प्रश्न छै से लोकहित जन कल्याणक प्रश्न छै। सुखदेव जी महाराज परीक्षित के कहै छथिन, हे परीक्षित, ई अभागा जीव मोह ग्रसित में पड़ल यऽ। एहि जीव के अपना बारे में सोचे के फुर्सते नहीं छे। ई जीव राति दिन दोसरे के लेल सोचैया। सामने कोनो हॉर्न लगलिए, ई जीव के अपना बारे में सोचे के फुर्सत नहीं है, लेकिन दोसर के लेल सोचैया। हमारा बात हमर बेटा के की हेतै, हमर बात हमर पोता के की हेतै, हमर बाद हमर कारोबार के की हेतै, व्यापार के की हेतै, दुकान के की हेतै। दिन राति दोसरे के लेल सोचैया। एतेक हमर जे संपत्ति यऽ ओकर के सम्हारत, कोना के हमर बेटा राखत। दिन राति हम दोसर के लेल सोचै छी, कमेबो करै छी, दिन भरि जीवन में कमाइ छी, झूठ बाजि के पाप कऽ कऽ येन केन प्रकारेण कोनो प्रकार से हम जे कमाइ छी ककरा लेल? अपना लेल, दूसरे के लिए। तूने जो कमाया है दूसरा ही खाए, खाली हाथ आया है खाली हाथ जाएगा। जीवन भरि कमेलहुं ककरा लेल? दोसर के लेल। अपना लेल की कमेलहुं, अपना लेल की सोचलहुं? जीवन के अंतिम समय आबि जाइ छै, अब मौत के सज्जा पे सुते वाला रहैया, तखनो सोचैया ककरा लेल? दोसर के लेल। जिंदगी भरि दोसर के लेल कमेलहुं, एखन तक अपना लेल सोचलहुं नहि। दिन भरि पैसा कमेलहुं, परिवार के पेट भरलहुं, और राति में खराटा मारि के भैंस के तरह सुति रहलहुं। की ई जीवन छियै? कमा लेलहुं, खा लेलहुं और सुति रहलहुं, सुंदर मकान बना लेलहुं, ई जीवन नहि छियै। एहन तरह के जीवन कुत्तो भोगै छै, गाइयो भोगै छै, भैंसो भोगै छै, पशुओ भोगै छै। पशुओ के लेल घर छै, भोजन छै, सुतनाइ छै। पशु में अहाँ में फेर फर्क की रहि गेलै? यदि अहाँ जीवन के खेनाइ पिनाइ सुतनाइ में व्यतीत कऽ देलहुँ तऽ अहाँ पशु छी। सारा जीवन समाप्त केने जा रहल अछि। निद्रया ह्रियते नक्तम वयवायेन च वापया दिवाचरते हयाराजन कुटुंब भरणेन वा। इलेल हे परीक्षित, जे प्राणी के मृत्यु के भय छै, मृत्यु के डर से यदि मुक्त होय ला चाहे छी त हे भारत के आत्मा, राजा परीक्षित के भारत के आत्मा के उपाधि भेटलै। तस्माद भारत सर्वात्मा भगवानीश्वर हरि श्रोतव्य कृतितव्यश्च अश्यमर्तव्यश्चेच्छताभयम्। मृत्यु के भय से यदि अभय होय ला चाहे छी त भगवान के शरण में आबि जाओ, माधव के शरण में आओ। माधव के शरण में गेने बिना अहाँके कल्याण नहीं हो सकैया। जाबे भगवान के शरण नहीं जायब ताबे अहाँके परम गति नहीं भेट सकैया, ताबे मृत्यु के भय से बच नहीं सकै। अब माधव के शरण में गेला के बाद के नहीं की छै, भगवान के शरण में जाओ और श्रोतव्य भगवान के शरण में गेला के बाद भगवानक महिमा के सुनू, भगवान के कथा सुनू, भगवान के शरण में जाकर भगवान के कथा सुनू। सुनबै त फायदा की है? भगवान के कथा सुनला से की फायदा है? अरे भाई, जाबे तक सुनबै नहीं कोनो बात ताबे तक ओकर नुकसान और फायदा के बारे में जनबै कोना। कोनो दवाई जाबे हम खेबै नहीं ताबे हम बुझबै कोना ई दवाई से हमरा ठीक भ रहल या नहीं। देखला से बीमारी ठीक नहीं हेतै, ओकरा खेला से। भगवान के कथा सुनबै अहाँ तखन भगवान के बारे में जानकारी है। कतबू पैघ आदमी अहाँ दुआरि पर आबि जाय, प्रधानमंत्री उठि कऽ आबि जाय अहाँ के दुआरि पर, अहाँ नहीं चिन्है छियै प्रधानमंत्री के, तऽ अहाँ के लेल एकटा साधारण आदमी छी। क्या अहाँ चिन्है नहीं छी? भगवाने अहाँ द्वार पर कोनो रूप में आबि जाय, अहाँ नहीं चिन्है जे अहिना कियो आयल छी। जखन अहाँ जानि लेबै ई व्यक्ति के छियै तखन ओकर आदर केनाइ शुरू कऽ देबै। आहा, हमर भाग्य रहै जे अहाँ हमरा दुआरि पर एलियै। तखन की हेतै? ककरो बारे में राधा, तखन की हेतै? अहाँके श्रद्धा बढ़त ओहि व्यक्ति के बारे में, नमस्कार करबै। जाने बिनु ना होई परतीती, जाने बिनु ना होई परतीती, जाने बिनु ना होई परतीती, जाने बिना ना होई परतीती, जाने बिना ना होई परतीती, जाने बिनु ना होई परतीती, जान बिना ना होई परतीती, बिनु परतीती होई नहीं प्रीति, बिन परतीती होई नहीं तीती, बिनु परतीती होई नहीं प्रीति, ओ बिन परतीती होई नहीं तीती, जाने बिनु ना जन बिनु ना होई परतीती, बिनु परतीती होई नहीं प्रीति, बिन प्रतीति होई नहीं प्रीति। जाने बिनु ना होई परतीती। जाबे जानबै ने ताबे ककरो से प्रेम नहीं है। अब बिनु परतीती होई नहीं प्रीति। एहि लेल की करू? भगवान के महिमा के जानू। भगवान के महिमा जनै के लेल कोनो हटिया नहीं जा पड़त, कोनो बाजार नहीं जा पड़त। कथामे जाय पड़त। कथामे जेबै तऽ भगवानके महिमा जानि लिअ, हुनकर महिमा केहन छै। भगवान के कथा सुन, ज्यादा से ज्यादा हुनकर लीला के श्रवण करू। सुनला से की हैत? भगवान के स्वरूप केहन छै, स्वभाव केहन छै भगवान के, प्रभाव केहन छै भगवान के। तखन ई जानि लेबै ने, भगवान के प्रति अहाँके श्रद्धा जागल, प्रेम है। तखन राति दिन ककर याद करबै? ओहि भगवान के। सांस सांस पे कृष्ण भजो, बीता सांस नहीं आए, ना जाने ये सांस की आवन हो न हो। जे सांस लेलहुँ फेर आयत कि नहि? ताहि लऽ कऽ एहि सांस के द्वारा ओहि भगवान के याद करबै। और घर में जे काज करबै ओ काज ई सोच के करबै, अपना लेल नहि, भगवान लेल कऽ रहल छी। जे भी काज हेतै, भोजने बनेबै छी तऽ अपना खाय लेल नहि, ठाकुर जी के प्रसाद बना रहल छी। जे काज करू ओ काज के भगवान से जोड़ के करू, तऽ ओहि काज में कोनो अवगुण नहीं रहते। हरेक कर्म के भगवान से जोड़ू। आ मन जे छै, जतऽ रहबै, मन बरेरी पर नहि, मन भगवान पर हेबाक चाही। मैं हूँ शरण में तेरी, संसार की रचैया, कश्ती मेरी लगा दो, कश्ती मेरी लगा दो उस पार ओ कन्हैया। मैं हूँ शरण में तेरी, संसार की रचैया, कश्ती मेरी लगा दो, हो कश्ती मेरी लगा दो उस पार ओ कन्हैया। मैं हूँ शरण में तेरी, मेरी अरदास सुन लीजिए प्रभु, सुध आन कर लीजिए, दरस एक बार तो दीजिए, मैं समझूं श्याम रीजिए। पतवार थाम लो तुम, हो पतवार थाम लो तुम उस पार तुम कन्हैया। मैं हूँ शरण में तेरी, हार के रचैया, कश्ती मेरी लगा दो, कश्ती मेरी लगा दो उस पार तू कन्हैया। मैं हूँ शरण में तेरी, संसार की रचैया। जदिन कर्म जे करी ओ भगवान के लिए। कर से कर्म करहूँ विधि नाना, कर से कर्म करहूँ विधि नाना। कृपा निधान। कर से करम करहूँ विधि नाना, मन राखूँ जा कृपा निधान। ई मन भगवान से जुड़ी। कनी आस खोलू ने, आवाज फाटल फाटल बुझाइया। कहै छथिन ई मन जे छै, ई मन जल्दी भगवान से नहीं जुड़े छै। वेट बनाओ कनी, वेट। ई मन भगवान से जल्दी नहीं जुड़ैया। ई मन जे छै बड़ा निष्ठुर छै। एहि मन में एक जन्म के मैल नहीं, जन्म जन्म के विकार भरल यऽ हमर अहाँ के मन में। जन्म जन्मांतर के रति बैसल छी, बैसल छी कथा में, मन यऽ घर के खंजा, मन यऽ चप्पल नहीं कियो चोरा के लऽ कऽ चलि जाय। बैसल छी कथा में, मन यऽ स्कूल में काल्हि सब पढ़ायत के। बैसल छी कथा में, मन घूमि रहल यऽ काठमांडू, पोखरा, हलेसी। मतलब मन सबसे तेज गति दौड़ै छै ई संसार। शरीर अहाँके एतऽ यऽ आ मन पूरा संसार घूमि के आबि जाइ छै, सेकंड नहि लगै छै। सबसे तेज गति जे छै से मन के छै। ई मन जल्दी भगवान के तरफ झुकै नहि छै। लोहा तऽ बड़ा कठोर होइ छै, लेकिन कठोरो लोहा के लोहार आगि पे गरम कऽ के सुंदर औजार बना दै छै। कुरहे, टेंगारी, खुकरी, तरह तरह के औजार बनेबैया। किया तऽ गरम करतै तऽ ओहिमे द्रव्यता अबै छै। तहिना ई कठोर मन के तोड़ै के लेल विवेक रूपी हथौड़ा चाही। भगवान के कथा सुन सुन के ई मन में द्रव्यता आबि जाइ छै। ई मन पिघलि जाइ छै। रे पापी मन, रे दुष्ट, एक तरफ तो भगवान के महिमा के सुन के मस्त भऽ रहल छी, एक तरफ हम भगवान के कथा सुन के मस्त भऽ रहल छी। आ काल्हि से गलत काज नहीं करब, काल्हि से हम सुरापान नहीं करब, काल्हि हम सब चीज के त्याग दे। एक तरफ मन जे छै हमर गदगद भऽ रहल यऽ कथा में बैस के, काल्हि से कोनो गलत काज नहीं करब। और जखने भजन के समय अबै छै तऽ नींद आबि जाइए, भटकऽ लगै छै मोन। भगवान के ध्यान केंद्रित नहीं भऽ पाबि रहल। ई मन के डटने छथिन तुलसीदास प्रभु, सठ कहने छथिन। अस प्रभु दीन बंधु हरि कारण रहित दया, तुलसीदास सठ तेहि भज छारी कपट जंजाल। रे सठ मोन तो इस संसार में किया भटके छै? प्रभु के महिमा सुन के तू पुलकित भऽ रहल छै। भजन के समय अबै छै तऽ भागि जाइ छै। एहि लेल दुनिया के जंजाल के, दुनिया के माया के त्याग दियौ। जे प्रभु के महिमा सुनै छी, प्रभु के आश्रय लऽ लिअ, पुलकित भऽ जाइ छै। पाइन के गति पतित पावन राम भज सुनु शठ मना। ई मन जे छै ई बड़ा सठ छै, पतित या पापी या। एहि पापी के मन के सुधारै के लेल, पिघलबै के लेल भगवान के कथा राति दिन सुनू। एक बेर सुनला से नहीं मोन भगवान से जुड़ जते। भगवान के कथा सुनैत रहू, कहियो तो ई मोन भगवान से जुड़त, कहियो तो हमर मोन पिघलत भगवान के प्रति। भगवान के महिमा खूब सुनू। श्रोतव्य कृतितव्यश्च, मृत्यु के भय से मुक्त होइला चाहे छी तो भगवान के महिमा के ज्यादा से ज्यादा सुनू और दूसरों के सुनो, लेकिन सुनू ज्यादा आनंद आयत। ई आनंद संसार में कतौ नहीं एते। कई जदीन हे परीक्षित, भगवान के कथा श्रवण संकीर्तन गायन और स्मरण खूब करू, भगवान के खूब याद करू। टाइम देख के, घड़ी देख के भगवान के लोग पूजा करैया हैं, घड़ी देख के कहूं भगवान के याद कैल गेलै। हे हमरा ड्यूटी पर जाय के या ऑफिस के जाय के या लेट भ रहल या, जहिना अहाँ ऑफिस के लेल एतेक सोचै छियै, अहाँ ओहि नौकरी के पैघ समझ लेलियै भगवान से। नौकरी जरूरी छै, करने खराब बात नहीं छै। जाबे अर्थ नहीं एतै, जाबे पैसा नहीं एतै, ताबे धर्मो नहीं हो सकैया। लेकिन जैना हमर ओ काज जरूरी छै तो ओहि से कई गुना ज्यादा हमरा भगवान के भजन जरूरी छै। भगवान के याद क के जायब, जे रास्ता पे जायब ओहि रास्ता में बाधा नहीं आयत। भगवान के सुमरन क के घर से निकलू, कतौ जाय भगवान के पूजा क के निकलू। परीक्षित कहै छै महाराज, पहिने श्रवण, फिर संकीर्तन, फिर गायन, फिर स्मरण कहल। हमरा तो 7 दिन है, हमरा की करना चाहिए? सुखदेव जी कहै छथिन हे परीक्षित, 7 दिन कम थोड़ी होइ छै। निर्गुण ब्रह्म के सत्ता में परितिष्ठित हो जाओ, ओहि गोविंद के गुणानुवाद करू, ओहि गोविंद के चिंतन में लग जाओ, ध्यान में लग जाओ। दू तरह के आनंद होइ छै संसार में, एकटा विषयानंद और एकटा ब्रह्मानंद। विषय वासना वस्तु के भोग भोगला से जे आनंद के प्राप्ति हुई ओ छी विषयानंद। लेकिन आंख बंद क के सुसुप्त अवस्था अथवा समाधि अवस्था में महापुरुष के जे आनंद के अनुभूति होइ छनि, प्राप्त होइ छनि, तै आनंद के ब्रह्मानंद कहल गेलै। ओहि आनंद से पैघ आनंद इस संसार में कोनो आनंद नहीं छै। चाहे अहाँ दालि भात खिचड़ी खाओ या 56 भोग खाओ, लेकिन आनंद जाबे भगवान से नहीं जुड़बे ताबे आनंद के प्राप्ति नहीं हो सकैया। मुक्ति पबै के लेल जीवन भरि नहीं चाही, मुक्ति तऽ एक पल में मनुष्य के भेट जाइ छै, एक सेकंड में मुक्त हो जाए। जै दिन ई संसार के वासना मन से मिट गए, जै घड़ी मिट गए, संसार के तृष्णा समाप्त हो गई, तही दिन बुझियो मुक्ति भेट जाइ छै। मरला के बाद मुक्ति नहीं छै। मुक्ति के मतलब नहीं छै जे मरि जाओ, मुक्ति आदमी के जीवित में होइ छै। सांस चले संसार के वासना तृष्णा समाप्त यदि हो जाए और ओहि ब्रह्म में अहाँ संलग्न भऽ गेलहुँ, बुझियौ मुक्ति भेट गेल। देखियौ डॉक्टर लग कोनो पेशेंट जाइए तऽ बीमारी कतबो पैघ रहै छै, बड़ा से बड़ा इमरजेंसी पेशेंट हेतै, लेकिन दवाई दै से पहिने बाते में डॉक्टर ठीक कऽ दै छै। हे घबराए के बात नहीं छै, कनिए तऽ चोट लागल, सुइया देबै ठीक हो जाए। पेशेंट के ओकर बोलिए से आधा बीमारी समाप्त हो जाइ छै। तहिना ई जीवन के बीमारी छै, जाबे तक ओहि भगवान के समझबै नहीं, गुरु के शरण में नहीं जेबै, ताबे कल्याण होय वाला नहीं है। परीक्षित कहै छथिन मरे वाला के की काज करना चाहिए? खोडस वर्षीय 16 वर्ष के सुखदेव जी छै। सुखदेव जी महाराज के वचन के आत्मविश्वास देखू कि अरे परीक्षित, 7 दिन बहुत या कल्याण करे के लिए एक मुहूर्त का पीछे। परीक्षित के बल बैठ गए। परीक्षित के कह देलखिन 7 दिन बहुत या, जेना डॉक्टर कहै छै बीमारी अहाँ के कोनो बड़ा नहीं है, तेना राजा परीक्षित के सुखदेव जी कहै छथिन परीक्षित 7 दिन बहुत छै अहाँ के मुक्ति के लेल, एक पल में मुक्ति भेट जायत। बड़ा से बड़ा बीमारी के बात में ठीक करैया डॉक्टर, तेना है सुखदेव जी डॉक्टर कहै छथिन परीक्षित चिंता नहीं करू, एक पल में मुक्ति भेट जायत। हे परीक्षित, सबसे पहले जीवन में 4 बात अभ्यास करू। 4 काज की करी? जितासनो जित श्वासो जित संगो जितेंद्रिया अस्थूले भगवते रूपे मनः संधारिये धिया। हे परीक्षित, सबसे पहले जितासन आसन के जीतू। आसन जीतने के मतलब की? एकटा आसन लगाओ, चाहे वो कमल के आसन होए या वज्रासन होए या पद्मासन होए या सुखासन, ओए आसन पर ज्यादा से ज्यादा देर बैसे के कोशिश करो। अब 4 घंटा कथा में बैसल छी, 4 घंटा में 40 बेर प्यार एना करी छी। एक मतलब कथा पे ध्यान कम, शरीर पे ध्यान बेसी। केकनो एना, केकनो एना, केकनो एना, किया शरीर के देख रहल छी प्यार के नस फैल गेलै, प्यार में दर्द भ रहल छै। छी कथा में बैसल, लेकिन मन अछि शरीर के व्याधि पर। पहिने आसन के जीतू। ज्यादा से ज्यादा देर एकटा आसन पे बैसू। जकर आसने डगमगा गेलै, 4 घंटा में देखे देबै के आदमी केखनो नीचा बैसल, केखनो कुर्सी पर बैसल, केखनो टहल लेलक, केखनो मोन भरि गेल तऽ उठि कऽ चलियो गेल। ए कतेक देर बैसबै, कचमच करै छै। किया अहाँके शरीरक बोध यऽ। कहै छथिन सुखदेव जी राजा परीक्षित के, देखियौ एक एकटा भागवत के यदि अर्थ वक्ता समझेबऽ लगथिन कथा में, अतेक अनंत छै जे 7 दिन के 7 महीनों में ई कथा समाप्त होय वाला नहीं छै। एक एकटा श्लोक के एतेक एतेक भाव छै, लेकिन जतऽ जेहन समय रहै छै ओहन कथा दै छै। वक्तो की करतै, श्रोता के जेहन मोन, जेहन श्रोता प्यासल तेहन वक्ता ओकरा पानि दै छै। जेहन प्यासल रहबै तेहन अहाँके जल भेटत। कहै छथिन आसन के जीतू, ज्यादा से ज्यादा देर एकदम रीढ़ के हड्डी हम जेना बैसल छी सीधा कर। बाबा अहाँ गमछा वाला नाच में नहीं बैसल छी जहाँ प्यार भगवान के तरफ केने रही, पैर में कष्ट ये तो कुर्सी पे बैसू, इमर प्यार नहीं करब। भगवान के सामने बैसल छियै, भगवान के आगा प्यार केखनो नहीं हेबाक चाही, ओकर दोष लगै छै। एकदम सीधा रीढ़ के हड्डी जे छै एना एना एकदम सीधा भऽ के बैसी। जाबे तक आसन सिद्ध नहीं है, जाबे तक शरीर के पर ध्यान रह, ताबे तक कथा में आनंद नहीं आए, वो परमात्मा की प्राप्ति नहीं है। के जदीन शरीर के ध्यान बनल रह तो एक मिनट में प्यार दर्द करै छै, ई करै छै, घुटना दर्द, कमर पसारा लगल, तो की करी ओकर बोध नहीं हेबाक चाही। जिता सनह आसन जीतू, फिर जिता जित श्वास, अपन सांस के जीतू। सांस कोना जीतू? प्राणायाम करू प्रातः काल। प्राणायाम, प्राणायाम के खूब अभ्यास डालू। विद्यालय सब में पहिने सिखायल जाइ छलै प्राणायाम केनाइ, आब होइ छै कि नहि? प्राणायाम करू, प्राणायाम अनुलोम विलोम करू। कहै छथिन ई सांस जे हम अहाँ लै छियै, ई सांस के संबंध मन से होइ छै। सांस के संबंध जे छै से मन से होइ छै। जतेक सांस के अहाँ रोकबै, जतेक सांस नियंत्रित रह, ओतेक अहाँ के मन शांत रह। जे आदमी जतेक सांस लै छै ज्यादा, ओकर मन ओतेक बेचैन रहै छै, ओतेक अशांत रहै छै। कहै छथिन अहाँ देखैत हेबै, जखन हम क्रोध करै छियै, ककरो पर हमरा तामस उठैया, कोनो बात लऽ कऽ हम जोर से बजै छियै, प्रेशर में बजै छियै, क्रोध करै छियै, तऽ हमर सांस जे छै से गर्म हेबऽ लगै छै, सांस के गति तेज भऽ जाइ छै। जोर से बजला से की हेतै? सांस के धड़कन जे छै ओ बढ़ि जेतै। नोट करबै अहाँ, भागवत में एक एकटा चीज लिखल छै, अहाँ साइंस से मिला लिअ। जखन लड़ाई करबै ककरो से, जोर से बजबै, तामस उठत, तऽ ई सांस के धड़कन तेज भऽ जेतै, गति तेज भऽ जेतै, फुफकार मारऽ लगतै। जखन कोनो चीज पर चढ़ाई करैत हेबै ऊंचा, तऽ सांस तेज होइ छै। कहै छथिन फुफकार मारऽ लागल, तऽ मोन के संबंध सांस से। तऽ सांस के जीतै के लेल, रुकै के लेल प्राणायाम करू। जतेक सांस रखबै ओतेक मन शांत। कखनो अभ्यास कऽ के देखियौ, गारंटी कऽ के देखियौ अहाँके मन कतेक शांत रहत, की आनंद के प्राप्ति होइ छै। सांस के रोकि के आँखि बंद कऽ के फिर की करू, ओहि ब्रह्म के चिंतन करू। सांस रोकि के ओहि ब्रह्म के ध्यान करू। जे विकार हमरा के कचरा भरल छै ओ दूर हेतै, जन्म जन्मांतर के जे रति छै से दूर हेतै। गारंटी नोट कऽ लिअ, अहाँके मन शांत नहीं रहत। ई लिख लेब, ई सत्य छी। भागवत के एकोटा बात गलत नहीं छै। जिता सनो जित सांसो, सांस रोके वाला ही ब्रह्म के प्राप्ति करै छै। प्रमाण देखबाक ये तऽ ध्रुव के देखो। ध्रुव जी अपन सांस के रोकलखिन, भगवान के गोदी में खेलला। आइए कथा सुना। वही सांस के रोक ब्रह्म के प्राणायाम परम बलम। भागवत में कहल गेल ये प्राणायाम बड़ा ही बल दै छै। तेसल जितेंद्रिय, एहि शरीर में 5टा ज्ञानेन्द्रिय छै, 5टा कर्मेंद्रिय और एकटा मोन, मिला के 11टा ज्ञानेन्द्रिय कर्मेंद्रिय। एहि इंद्रिय के जीतू, असंग भव के ध्यान लगाओ। एहि के बाद जित संग, संग में ककरा जीतू? चोर संगे रहने बात खराब नहीं छै। चोर संगे रह के चोर बनने खराब बात छै। शराबी संगे रहने बुरा बात नहीं छै। शराबी में संगे रह के शराब पीने बुरा बात छै। शराबी के बीच में रह के एहन काज करू शराब भी शराब पीने छोड़ के अहीं के रंग में रंग जाए। जे रास्ता पर अहाँ चली छी वएह रास्ता अपना लिया। कि बाबा काल्हि वैष्णव हेबै ने? पक्का? हैं? कहियो जोर से कहियो। हाँ, राधे राधे। मुझे अपने ही रंग में रंग दे मेरा यार सांवरे, मुझे अपने ही रंग में रंग दे मेरा यार सांवरे, मेरा यार सांवरे, दिलदार सांवरे। हो मुझे अपने ही रंग में रंग दे मेरा यार सांवरे, मुझे अपने ही रंग में रंग दे ओ मेरा यार सांवरे, ओ मेरा यार सांवरे, मेरा यार सांवरे, ओ मेरा यार सांवरे, ओ मेरा यार सांवरे, मुझे अपने में रंग दे मेरा यार सावरे। मुझे अपने ही रंग दे, रंग दे मेरा यार सावरे। कहै छथिन एहन रंग, एहन रंग में रंगो जे संग में रहे वाला भी गलत काज छोड़ के अहीं के राह पर चलने शुरू कर दिया। संसार में एहन कियो नहीं अछि जे अहाँ के अपन छी। ध्यान दीजिएगा, संसार में ऐसा कोई नहीं जो मेरा हो सके, और ऐसा भी नहीं कोई नहीं जिसका मैं हो सकूं। संसार में कियो एहन नहीं जकर हम भ सकै छी या कियो हमर भ सकै। शरणागति के शरण में जाना चाहिए, भगवान के शरण में चल जाओ, अहाँ के कल्याण हो जाए। तुम शरणम तुम शरणम। अब भगवान के शरण में जबे न त गए शरण प्रभु राखी है, सब अपराध विसार। भगवान में के शरण में जबे बाबा त भगवान ई नहीं देखतीन अहाँ कतेक अपराध केने छियै, कतेक अधर्म केने छियै, कतेक अन्याय केने छियै। भगवान त ई देखतीन जे अंतिम समय भी एकरा सद्बुद्धि एलै, हमरा शरण में आयल। अजय हमरा शरण में आबि जाइया ओ हमर लाइसेंस धारी आदमी छी, ओकर कल्याण भऽ जाइ छै। तै लऽ कऽ एहि दुनिया के अपन नहीं मानू, ई दुनिया के रंग रूप अहां पर हावी नहीं हुए, नहीं चढ़े। दुनिया के अपना नहीं मान के, अपना नहीं बना के, भगवान के अपना मान लिया, भगवान के अपना समझो, भगवान के चरण में समर्पण हो जाओ। बाकी सब प्रकार के असंग भव के ध्यान करो, आसन जितो प्राणायाम के द्वारा सांस पे नियंत्रण करो, असंग भव के अपन स्वरूप के जानो, इंद्री के संयम रखो। इंद्री रूपी घोड़ा जे हमर अनुसार या ओहि अनुसार पे चलू। अस्थूले भगवते रूपे मन संधारे दिया। फिर परमात्मा कोई व्यापक ब्रह्म स्वरूप के जे स्थूल रूप में परमात्मा प्रकट छै तिनकर ध्यान करू। और प्रातः काल उठ के सर्वप्रथम अपन हाथ के दर्शन करू। क्रागरे वस्ते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले स्थितो ब्रह्मा प्रभाते कर दर्शनम। सुबह उठ के अपन हाथ के दर्शन करू। अब हाथ के दर्शन नहीं हुई छे, प्रभाते मोबाइल कर दर्शनम, अंगुष्ठा क्रीडनम। हैं मोबाइल में के रात में हमरा मैसेज केलक, के याद केलक, ककर फोन आयल, मोबाइल यार। आ तैयो सने तब बेडे पर से शुरू भए जाइ छै, ए चिंटू के मम्मी 1 कप टी, भोरे से cup tea cup tea cup tea 1 cup tea. नेहा दर्शन नहीं दू बेर भगवान के नाम लेने, बेड पे 1 कप टी। प्रभात काल उठ के अपन हाथ के दर्शन करो, भगवान के नाम लिया। एक बाद पृथ्वी माता के प्रणाम करो, माता पिता के प्रणाम करो, गुरु के ध्यान करो, अष्टादिक कर्म से निवृत्त हो जाओ, भगवान के कनी देर जप करो। कही छथिन भगवान के ध्यान करू। ध्यान दू तरह के होइ छै, एकटा स्थूल ध्यान और एकटा सूक्ष्म ध्यान। एहि विश्व में, एहि विश्व में, संसार में, दुनिया में, जगत में जतऽ तक अहाँ के दृष्टि जाइए, केवल नेपाल इंडिया नहीं, ई पूरा संसार जे छै, पूरा पृथ्वी पर जतऽ तक दिखाई दिए दृष्टि, ई परमात्मा के एकटा स्वरूप छियै। भगवान के स्वरूप इएह छै। पूरा संसार भगवान के एकटा रूप छै। 14 भुवनात्मक में ब्रह्मांड में जे मृत लोक या, ई मृत लोक जे लोक में हम अहाँ छी, ई भगवान के कमर छियै। भगवान के कमर छियै मृत लोक। एहि मृत लोक के नीचा 7टा लोक या और मृत लोक के ऊपर 7टा लोक। भू, भुवः, स्व, मह, जन, तप और सत्य, ई 7टा ऊपर, 7टा नीचा। अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, महातल और पताल लोक, ई 7टा लोक नीचा छै। ई सब लोक भगवान के स्वरूप छै। 14 भुवन भगवान के विराट रूप। एतबी नहीं, जे सुंदर अहाँ के चित्त के अपन ओर खिंचैया, जे सुंदरता देखै छी, जे सुंदरता देख के अहाँ के तरफ मन जाइया, जे सुंदरता के देख के अहाँ के मन मुग्ध भ जाइया। कोनो चीज देखलिया, कतेक सुंदर ई फूल छै, मन मुग्ध हो गेल। हरेक चीज के मुग्ध करे वाला, मोहित करे वाला ओ भगवान के मुस्कान छै। ओहि मुस्कान पर अहाँ मोहित छी, ओहि मुस्कान के दर्शन। सुमन जे छै, फूल जे छै, ओ चित्त के खींचै छै। भगवान के मुस्कुराहट, आकाश में जे रंग बिरंग के पक्षी उड़ रहल या, ई भगवान के चित्रकला छियै। और एतबी नहीं, बड़ा बड़ा कारीगरी भगवान के नहीं है। दुनिया के कोनो रंग होय, चाहे कपड़ा के रंग होय या कोनो चीज के, मकान के रंग छियै, दुनिया के कोनो रंग छै 10-20 साल में उतर जेतै, ओकरा फेर रिपेंट करऽ पड़तै, चाहे कपड़ा के हुआ या चेहरा के रंग हुआ। लेकिन भगवान जे रंग बनेने छथिन, ओ रंग जकरा ऊपर एक बेर चढ़ै छै, ओकरा रिपेंट के जरूरत नहीं करै छै। मकान के रिपेंट करेबै, कपड़ा के रिपेंट भ सकैया, लेकिन भगवान जकरा जेहन रंग देने छथिन, ओ रंग कहियो उतरै नहीं छै। ई भगवान के कारीगरी छियै। एतबी नहीं, भगवान अहाँ के की नहीं देने या, सुंदर पृथ्वी छै, सुंदर पर्वत। नेपाल में तो सुंदर सुंदर पहाड़, सुंदर सुंदर पर्वत देखे के लिए, गुफा, पीबै के लिए सुंदर जल के निर्माण केने छै, भोजन के लिए तरह तरह के फल, सुंदर अन्न देने या, आ तखन अहाँ की करै छियै? ओहि अन्न के छोड़ि के जे भगवान कोनो जीव जंतु के जन्म देने छथिन, छागर के, कबूतर के, तकरा अहाँ मारि के खाइ छी। जकरा में जान छै तकर जान लऽ कऽ अहाँ अपन जान बचेबै छी, तऽ की अहाँ के जान बचि जायत? ए भुरकीवासी, यदि तुम किसी के जान लेके अपना जान की रक्षा करना चाहते हो तो तुम्हारा जान कभी रक्षा नहीं हो सकता। तुम्हारे जान लेने के लिए भी ऊपर में बैठा है। ताली बजाइए। इसीलिए किसी की जान, किसी जीव जंतु की हत्या करके हमें अपना मन को दूषित नहीं करना चाहिए। जैसा खाओगे अन्न वैसा ही होगा आपका मन, जैसे पियोगे पानी वैसी होगी तेरी वाणी। एले सुंदर अन्न जे भगवान सुंदर सुंदर फल, तरह तरह के फल खाओ, भगवान के के दूध निर्माण केने या ओ अमृत छोड़ के अहाँ बोतल पीब जाइ छी, कतेक देर अहाँ टिक जेबै? अमृत के छोड़ के अहाँ जार के सेवन करै छी। कहै छथिन तरह तरह के भगवान भोजन के लेल सुंदर फलदार वृक्ष। अभी जीवन धारण के लेल बस एतबी नहीं, जीवन धारण करे के लेल रोटी, कपड़ा और मकान, भोजन के लेल वृक्ष, पीबे के लेल पानी देलखिन, गुफा देलखिन। पहाड़ से भी प्रेम, हरि से भी भजन करू, ऐ पहाड़ से भी, पर्वत से भी प्रेम करू, ऐ प्रकृति से प्रेम करू। प्रकृति से यदि खिलवाड़ करबै, प्रकृति से यदि छेड़छाड़ करबै तो फेर अहाँ बचि नहीं सकै छी। भगवान के बनेलहा कोनो चीज से जे कियो खिलवाड़ करत ओ एक मिनट टिक नहीं सकैया, ओ मिट जेतै। भगवान के बनेलहा चीज के अहाँ खिलवाड़ नहीं करू। कहै छथिन आवश्यकता बढ़ैत जायत तऽ आविष्कार बढ़ैत जायत। प्रकृति से छेड़छाड़ करबै तऽ भगवान के क्रोध होइ छै। जे चीज हम बनेलहुँ ओकरा ई ध्वस्त करैया, तखन कोप होइ छै। जखन प्रकृति से छेड़छाड़ होइ छै तऽ आपदा होइ छै, केहन तरह के भूकंप होइ छै, पृथ्वी फाटि जाइ छै, कखनो तूफान अबै छै, कखनो पानि सुखि जाइ छै पृथ्वी पर, पानि बिना लोग मरऽ लगै छै। प्रकृति से खिलवाड़ करबै तऽ ई सब तरह चीज के देखे रे बेटा। तऽ संत के चाही कि भगवान के दिलहा उपहार से प्रसन्न हुआ। तै लऽ कऽ ई संसार में जतेक चीज देखै छियै सब में भगवान छै, कन कन में भगवान छै, अहू में भगवान, हमरो में भगवान, एकटा पागलो में भगवान, एकटा कुत्तो में भगवान, एकटा चिड़ै चिड़मुन्नी में भी भगवान छै। हरेक जीव में ओ परमात्मा के वास। और ककरो संगे यदि अहाँ बैर करै छियै, लड़ै छियै, तऽ अहाँ भगवान से कऽ रहल छी। कहै छथिन सुखदेव जी महाराज, हे परीक्षित सुनू, जै वस्तु के अहाँ के जरूरत यऽ संसार में, हर एक आदमी के कोनो न कोनो चीज के जरूरत छै। ककरो बेटा के, ककरो सुंदर मुंह कान के, ककरो पत्नी के, ककरो पोता के, ककरो घर के, ककरो दुआरि के, ककरो विद्या के। तऽ हर एक चीज के देवता अलग अलग छै। ओहि देवता के अहाँ चिंतन करू, ओ वस्तु के अहाँके प्राप्ति हैत। जे ब्रह्मलोक के सुख भोग करऽ चाहैया ओ भगवान के चिंतन करे। कहै छथिन यदि अन्न के कामना य, अन्न के अन्न भोग के कामना य, त माता अदिति के उपासना करू। रूप के कामना य, सुंदर मुंह कान चाही छी, गोर हुइले, त गंधर्व देवता के उपासना करू। विद्या के इच्छा य त लोग कहै छथिन किनका शरण में चलि जाओ, मास्टर साहब प्रिंसिपल साहब बैठे हैं, कहेंगे सरस्वती मैया की शरण में चले जाओ। यदि विद्या की कामना है, ओ छोटू ध्यान दियो, यदि विद्या चाहते हैं तो आप महादेव को प्रसन्न कर ले, भोला बाबा प्रसन्न हो जा तब विद्या के भंडार अहाँ पास आबि जाए। विद्या के कामना य तब महादेव के उपासना करू। अब पति पत्नी में जे घर में रोज लड़ाई हुआ, उठा पटक हुआ, जत पति पत्नी में दोनों में बात एक नहीं मिलत हुआ, आस में से नहीं छे बाबा पक्का राधे राधे। जे घर में पति पत्नी में प्रेम नहीं हुआ, लड़ाई होते रहा कोनो छोटी मोटी बात पर, उनका माता गौरी के माता भवानी के उपासना करना चाहिए। दाम्पत्य जीवन में यदि सुख चाहिए, यदि ये संसार से किछ नहीं चाहिए तो भगवान नारायण की उपासना करो। मोक्ष कामना चाहिए। अकाम शर्म कामो मोक्ष काम उदार धी त्रिवेण भक्ति योगे यजेत पुरुषम परम। यदि मानव तन पैब के मानव शरीर धारण को के भगवान के उपासना नहीं केलौं, भगवान के कथा नहीं सुनलौं, भगवान के पूजा नहीं केलौं, त अहाँ मानव भ के पशु छी। जे मानव के भगवान पर विश्वास नहीं, हाँ ठीके कहै छियै, गधो कुत्ता के नाम छै पड़ोसी। हमरा कान में आवाज आबि गेलै, अहाँ घर से कहि रहल छी। ओहो भागवत में लिखल छै जे कथा नहीं सुना कुत्ता गधा छी। बोलो राधे राधे। व्यास के एक दूटा कान नहीं है छै, व्यास के चारों तरफ कान होइ छै। हाँ के की बजै छै? कहै छथिन जे मानव तन पाबि के भगवान के आराधना नहीं करे, भगवान के भक्ति नहीं करे, ओ मानव पशु छी। जे मानव मानव भ के लड़े, लड़ाई करे, एक मानव दोसर मानव पे दया नहीं क के लड़े, ओ मानव कुत्ता छी, कुकुर। देखैत हेबै कुत्ता आपस में पहिल उपमा देलखिन कुत्ता के, सो बिड बड़ा ओष्ट करे संस्कृत पुरुष पशु। पहिल उपमा कुत्ता के, संसार के विषय में रमे, जे छोट मोट बात पर कलह करे, बात बात पे जे लड़ाई करे, गैर पर है हैया देख लियो सामने आबि गेला, जे बात बात पे कलह करा ओ कुत्ता छी। बात बात पर जे कलह करे, गाली गलौज करे, ओ कुत्ता छी। कहै छथिन कुत्ता के देख देबै केओ भात दै छै तऽ सबटा कुटा टूटि जाइ छै, आ जकरा नहि भेटै छै ओ कलह करै छै। मानव मानव से लड़ाई करा, ओ मानव थोड़ी छै। कहलखिन जीवन के लक्ष्य बनाओ, उल्टा सीधा जेहन हुए भगवान के कृपा छै। कहै छथिन ओ पुरुष पशु तुल्य, जे पशु के तरह जीवन के भोगैया। ई मानव देह जे छै दुर्लभ या। कहै छथिन पशु के तरह खाय में, पीबै में, सुते में बर्बाद करैया, जे नेत्र से भगवान के दर्शन क क प्रसन्न नहीं होइया, हर्षित नहीं होइया। कहै छथिन जे अपना आँखि से भगवान के देख के हर्षित नहीं होइया, प्रसन्न नहीं होइया, ओ मनुष्य पशु छी। जे कान से भगवान के कथा नहीं सुना, जकरा भगवान के कथा नहीं निक लगा, ओ पशु छी। जे नेत्र से भगवान के छटा के नहीं निहारला, जे हरि कान के कथा नहीं सुनलक, ओ सर्प बाम्बी के समान या। जिन हरि कथा सुनी नहीं काना, श्रवण रंद अहि भवन समाना। जे अपना कान से भगवान के कथा नहीं सुनला, ओकर कान मेढक के बिहेर छिए। राम नाम नहीं हृदय धरा, जकर हृदय में भगवान के नाम नहीं छे, राम नाम नहीं हृदय धरा, जैसा पशुआ वैसा नरा। पशुआ आवे पशुआ जावे, पशुआ रहे पशुआ खाए। कहै छथिन जे हृदय में भगवान के नाम ने, ओ पशु छी। नर पशुआ उद्यम करी खाए, पशु तो जंगल चर के आए। पशु जंगल में चरै के लेल जाइ छै अपन भोजन के प्रबंध करै ला, लेकिन ई पशु के छोड़ू, मनुष्य की करैया जे जंगल में घास भूस खाइ छै, तै पशु के अहाँ मारि के खाइ छियै। जे जंगल में चरि के अबै छै, जे घास खा के अपन जीवन के बितेबैया, तै पशु के अहाँ मारि के खाइ छी। तऽ पशु घास खाय वाला ओ पशु नहि छियै, पशु मारि के जे खाइया ओ मानव पशु यऽ, जे दोसर पशु के मारि के खाइया। राम नाम जाना नहीं माई, जन्म गया पशुआ की नाई। जे राम के नाम नहीं जानलक, कृष्ण के नाम नहीं जानलक, जे जीवन के बिता देलक दुनिया के बात में, भगवान के नहीं जानलक, ओहो पशु या। और के पशु या? राम नाम से नहीं प्रीति जिसे, ये सब हैं पशु के रीति। राम नाम से प्रीति नहीं, ये है पशु के रीति। जकरा भगवान के से नाम से प्रीति ने, वो बुझियो पशु। सुखदेव जी महाराज परीक्षित से कही छथिन, हे परीक्षित, तै लऽ कऽ ओहि भगवान के ध्यान करना चाहिए, भगवान के शरण में जाना चाहिए। जाबे भगवान के शरण में नहीं जबे ताबे कल्याण नहीं है। असली धन जे छे से भगवान नामक धन छै। ओ धन के जीवन भरि कमाओ। हमरो धन राधा श्री राधा श्री राधा, हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा, हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। परम धन राधा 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 राधा, परम धन राधा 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 राधा। एक फिर सब आदमी हाथ ऊपर करिए तो दोनों सीधा सीधा है ना, लंबा लंबा सीधा सीधा। बोलिए बाके बिहारी लाल की। जय। आ किनको हाथ दाई बंद नहीं रहबाक चाही, थोपड़ी बजा बजा के सब आदमी कीर्तन करे के छै। परम धन राधा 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 राधा, परम धन राधा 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 राधा। आ कुर्सी वाला बाबा अहाँ सब सब आदमी। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा, हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में, इस छोर विषय रस पीना क्या। उठाइए तो सब दोनों हाथ एकदम ताली के साथ में। हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत, इस छोर विषय रस पीना क्या। हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। काल सदा अपने रस डोले, काल सदा अपने रस डोले, ना जाने कब सर चढ़ बोले, ना जाने कब सर चढ़ बोले। हरि का नाम न पो निसावर, हरि का नाम जपो निसावर, अगले समय वही पीना क्या। हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। भूषण से सब अंग सजावे, भूषण से सब अंग सजावे। आ आभूषण से सब अंग सजावे, रसना पर हरि नाम न आवे, रसना पर हरि नाम न दावे। देह पड़ी रह जावे यहीं पर, देह पड़ी रह जावे यहीं, फिर कुंडल और नगीना क्या। उठाइए तो सब लंबे लंबे सब दोनों हाथ, सब किसी के हाथ नीचे नहीं रहना चाहिए, तालियों के साथ में बोलिए बांके बिहारी लाल की, और थोपड़ी के संग हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं नहीं तो जीना क्या। तीरथ है हरि नाम तुम्हारा, तीरथ है हरि नाम तुम्हारा। ओ तीरथ है हरि नाम तुम्हारा, तीरथ है हरि नाम तुम्हारा। फिर क्यों फिरता है मारा मारा, फिर क्यों फिरता है मारा मारा। अंत समय हरि नाम न आवे, अंत समय हरि नाम न आवे। फिर काशी और मदीना क्या। उठाइए सब लंबे लंबे दोनों हाथ, एक भी हाथ नहीं छूटनी चाहिए। सुमित बाबू कनी कैमरा हिमरो सब सन दिखा दियो, हमर माई बहन सब तरफ कनी घुमा दियो, कनी कनी के घुमा दियो कैमरा। बोलिए बांके बिहारी लाल की। हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत, वो अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में। इसे छोड़ विषय रस पीना क्या, हरि नाम नहीं तो जीना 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 क्या। बोलिए बाके बिहारी लाल की जय। प्रेम से बोलिए भागवत भगवान की जय। राजा परीक्षित सुखदेव जी से कहे छथिन, गुरुदेव मानव की की करना चाहिए और भगवान इस जगत के रचना कोना केलखिन। कहे छथिन सुनो, भगवान के कीर्तन सुखदेव जी के छथिन, हे परीक्षित भगवान के कीर्तन स्मरण दर्शन वंदन श्रवण अर्चन मात्र से जीव के सब पाप ताप संताप शीघ्र समाप्त भ जाइ छै। कियो कतबू बड़ा तपस्वी किया नहीं हुआ, बड़ तपस्या केलहुं, कतबू बड़ा मनस्वी छियै, कतबू पैघ दानी छियै, मंत्रवेता छियै, लेकिन जाबे तक भगवान के शरण नहीं जेबै ताबे तक अहाँ के कल्याण होय वाला नहीं है। कतबू पैघ विद्वान छी, लेकिन अंत समय भी यदि भगवान के शरण नहीं नहीं जाए ताबे तक अहाँ के कल्याण होय वाला नहीं है। जीव के कल्याण ताबे तक नहीं होय छे जाबे तक वो भगवान के शरण नहीं जाइए। चाहे कतबू बड़ाओ तपस्वी बन जाए, दोसर ओर कतबू बड़ा पापी किया नहीं हुआ, यदि वो भगवान के शरण में चल जा, कतबू पैघ पापी छे ओकर कल्याण भ जाइ छै, परम शुद्ध भ जाइ छै। भगवान के बड़ा सुंदर महिमा के ध्यान करैत सुखदेव जी कहै छथिन, हे परीक्षित सुनो ध्यान से। एक बेर देव ऋषि नारद अपन पिता ब्रह्मा जी से कहने रहे, ब्रह्मा जी के ध्यान में लगाल पूछने रहते नारद जी जे भगवान ई सारा संसार के कोना बनेले से कहू। नारद जी पूछने रहते अपना पिता ब्रह्मा जी से। ब्रह्मा जी सृष्टि के विस्तार पूर्वक अपना पुत्र नारद के बतेलखिन जे सृष्टि के कोना सृजन भेलै, भगवान ई संसार के जगत के रचना कोना केले। पाताल में तस्हि पादमूलम पठन्ति प्राष्टि प्रपद्यैरशातले। प्रकृति और पुरुष, प्रकृति और पुरुष के सम्यावस्था में लय भेला, सम्यावस्था में सृजन हुई। प्रकृति और पुरुष अलग अलग है। प्रकृति के दर्शन जखन पुरुष केलखिन, प्रकृति के दर्शन केला से पुरुष के एक प्रकृति में हलचल मचले, ओहि हलचल से क्षोभ के उत्पत्ति भेलै। सर्वप्रथम महतत्व के उत्पत्ति भेल छै, महतत्व। महतत्व से तीनटा अहंकार के उत्पत्ति भेलै, जकरा त्रिविध अहंकार कहल गेलै। कौन कौन अहंकार? रजोगुण, सतोगुण और तमोगुण, ये तीनटा अहंकार। तमोगुण के द्वारा पृथ्वी के उत्पत्ति, जल के उत्पत्ति, तेज के, वायु के, आकाश। रजोगुण के द्वारा इंद्री के रचना भेल छै, रज के द्वारा रजोगुण। सतोगुण के द्वारा इंद्र के अधिष्ठात्री देवता के उत्पत्ति भेल छै। एहि संसार में पहिने किछु नहीं रहे, स्थावर, जंगम, अंडज, उद्भिद, जरायुज, केवल किछु नहीं रहे। सबसे पहले भगवान परम ब्रह्म रहे, ओ ब्रह्म जल के निर्माण केला। जल में अपन मकान बनेला। अयन, अयन मतलब मकान, जैसे भगवान के नाम पड़ल छै। नार मतलब जल और अयन मतलब मकान। जिनकर जल में अयन छैन, जल में जिनकर मकान छैन, नार और अयन के जोड़ देबै तो इसे भगवान के नाम पड़ल छैन नारायण। बोले नारायण भगवान की जय। वही परम ब्रह्म नारायण के मन में विचार भेलै, हम अकेले छी, एक से दू हो जा और बढ़िया है। भगवान नारायण के नाभि से एकटा कमल के उत्पत्ति, ओहि कमल के पुष्प से चारि मुख वाला ब्रह्मा की उत्पत्ति भेलै। ब्रह्मा जी विचार केला, हमरा के जन्म देने, कतौ से आयल छी, चारों तरफ तकै छै। तखन ब्रह्मा जी के कान में दूगो वर्ण सुनाई देलकै, तो और प बराबर तप। हे ब्रह्मा, अहाँ तप करू, तपस्या करू, तखन अहाँ के पता चलत अहाँ कतऽ से। ब्रह्मा जी तपस्या केला, भगवान प्रसन्न भेलखिन। भगवान चारि श्लोक के भागवत ब्रह्मा के कान में देलकै। ज्ञानम परम गुह्यम में यदुज्ञान समन्वितम सरहंस तदंग्रम च ग्रहान गदितम मया। भगवान कहै छथिन ब्रह्मा जी से, ध्यान से सुनू, गोपनीय ज्ञान अहाँ के दै छी, ई कोनो कोरा ज्ञान नहीं अपितु अनुभव जन ज्ञान। अमेवास समेवाग्रे नान्यत सद सत परम पश्चादहं यदि तत् यो विश्येत सोऽस्म्यहम्। भगवान कही छथिन ब्रह्मा जी से, हे ब्रह्मा, इस सृष्टि में पहने किछु नहीं रहे, हम ही रहू, हमरा अतिरिक्त किछु नहीं रहे, ने स्थूल ने सूक्ष्म, एकमात्र हमरा जानू, हमरा अलावा इस दुनिया में किछो नहीं। भगवान कही छथिन ब्रह्मा के, बिल्कुल अकेले। ब्रह्मा जी पूछे छथिन भगवान से, प्रभु यदि अहाँ अकेले रहो तो दुनिया कोना बनेलहुं, कोनो साधन तो हैत? भगवान कहलखिन किछो नहीं, हमरा पास में रहा। कहलखिन कुम्हार जे बर्तन बनेबै छै तो ओकरा लग में माटि रहतै तखन बर्तन बनतै, सोनार जे गहना बनेतै आभूषण तो सोना रहतै तखन ने गहना बनतै। हे प्रभु, अहाँ जे दुनिया के बनेलहुं तो अहाँ लग किछु तो हैत, किछु नहीं रहा तो दुनिया बनलै कोना? भगवान कहलखिन ई दुनियो में दुनिया बनैयो वाला हम ही छी। ध्यान देबै, बड़ा सुंदर भाव छै। भगवान कहलखिन ब्रह्मा के, ई दुनिया बनैयो वाला हम ही छी और बनबैयो वाला हम ही छी, निर्माण कर्ता सेहो हम ही छी, दुनिया के निर्माणो हम ही केने छी आ दुनियो हम ही छी, दुनिया के हर वस्तु। जखन भगवाने एहि संसार के सब चीज छियै, भगवान तो कहि देलखिन एतऽ ई दुनिया भी हम ही छी आ दुनिया के बनबैयो वाला हम ही छी, ई परमात्मा ही जगत छियै। ई जगत भगवान छी। जगत के रूप बने वाला हम ही छी, सारा जगत ओकर विलास करैया। पूरा संसार में हमरा देखू, सब में हमरा देखू, सब में हम छी। सिया राम मैं सब जग जानी, करऊं प्रणाम जोरी जुग पानी, करहूं प्रणाम जोरी जुग पानी। संसार में सब में हम छी। कहै छथिन हमर माया जे है ओ हर कार्य के सिद्ध करै छै, से जान। ऋते अर्थम यत् प्रतीयेत नो प्रतीयेत चात्मनि, तद्यात्मनो मायाम यथा भासो यथा तम। जे दुनिया में नहीं छे आ देख रहल छी, ओ भगवान के माया छै। ए हसना साइलेंट, जे नहीं है वो भगवान के माया छै। माया के की काज छै? जे नहियो रही छै ओहो अहाँ के देखा देत। जे चीज दुनिया में नहीं छै ओहो अहाँ के देखा देत। देखियौ। और जे चीज छै ओकरो झेप दै छै माया। ई दुनिया में परमात्मा ही सत्य है। ई दुनिया जे छै ई असत्य छै। केखन ई दुनिया विनाश भ जेतै, ई प्रकृति, प्रकृति केखन समाप्त भ जेतै कोनो ठिकाना नहि। दुनिया जे छै, संसार जे छै नाशवान छै। जेना ई शरीर नाश य समाप्त भ जाइ छै जल्दी, तेना ई संसार विनाश भ जाइ छै। परमात्मा ही सत्य, हुनकर सत्ता सत्य, परमात्मा शाश्वत नित्य, एक दिन नहीं छै, आइए टा नहीं, भगवान सब दिन छै, सब जगह छै। अहाँ कतऽ परमात्मा के देखऽ चाहै छी, भगवान ओहिठाम देख भेट जाय। लोग बहुत एहन छै जे कहै छथिन भगवान तऽ छैहे नहि दुनिया में। अरे भागा, भगवान नहीं है इस दुनिया में, कौन कहता है? तुम्हारे प्रत्यक्ष देवता सूर्य है, देखो है तुम्हारे में क्षमता, सूर्य को निर्माण कर दोगे। जल हमारे प्रत्यक्ष देवता है। परमात्मा सत्य या शाश्वत या अविनाशी या नित्य, लेकिन वो हमरा दिखाई नहीं। सब जगह छै, लेकिन तैयो हम भगवान के देख देख किया। ईशवास्यमिदं सर्वं वासुदेवः सर्वमिति सर्वकिल्बिदं ब्रह्मा सर्व विष्णुमयम जगत। ई जगत में भगवान व्याप्त। ओ भगवान सब जगह रहला पर नहीं देखाई, ई माया के चमत्कार छिए। आ माया के बीच में छी, माया भगवान के झंपे छी। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट्यो भगवान, प्रेम ते प्रगट भगवान। ई जगत अशाश्वत अनित्य अविनाशी, जे दुनिया असत्य छै से दुनिया के हम देख रहल छी रोज। ई दुनिया जे विनाशकारी है, ई दुनिया में हम चिपकल छी। स्वप्न में लोग की की नहीं देख लै छै, लेकिन ओ सपना सत्य छै। स्वप्न में देख लेलहुं हम राजा बनि गेलहुं, स्वप्न में देख लेलहुं हम अरबपति बनि गेलहुं, स्वप्न में हम इंग्लैंड घूमि रहल छी, लेकिन हकीकत में घुमै छियै की? बताओ, सपना तो सपना है। ई दुनिया सपना छै, नश्वर जे नासमान छै, जे नश्वर छै, ओ हम देखै छियै, जकर कोनो गारंटी नहि कखन समाप्त भऽ जेतै से हमरा देखाइ, लेकिन जकर गारंटी छै, जे सत्य, ओ हमरा नहि देखा दऽ रहल। कभी कल्पना करू, हम किया नहीं भगवान के देख पेबै? हमर भगवान नहीं छै की? भगवान नहीं छै तो हम बाजि कोना रहल? अहाँ बाजि रहल छियै, ई हम बाजि रहल छियै, शरीर नहीं बजै छै, नहीं शरीर चलै छै। शरीर को चलाने वाला इस शरीर के अंदर बैठा है। जिस तरह गाड़ी को चलाने वाला ड्राइवर होता है, उसी तरह ये शरीर रूपी गाड़ी में भी वो परमात्मा बैठ कर इस शरीर को चला रहे हैं। देख संसार को, जिस रोज वो परमात्मा मेरे शरीर से निकल जाते हैं, इस शरीर को छोड़ देते हैं ये भगवान, शरीर यहीं रहता है। चला के दिखाओ, जे दिन भगवान इस शरीर के छोड़ दे छे, त्याग दे छे, इस शरीर के चला के दिखाओ, बजा के दिखाओ, उठा के दिखाओ, नचा के दिखाओ, गबा के दिखाओ, हंसा के दिखाओ, कि सुना के दिखाओ। इस शरीर जल के राख ना दै छै, ओहि शरीर के केओ पूछे वाला नहीं रहे छै। किया? जे तत्व एहि शरीर में रहे ओ तत्व एहि शरीर के छोड़ देलकै। भगवान नहीं है, हैं? तुम अपने अंदर तो ढूंढो। जे नहीं छै ओ देख रहल छी, ई माया के चमत्कार छै, ई माया के खेल छै। विशुद्ध सोना बहुत बढ़िया गहना नहीं बनैया। देखियो, जे पूर्ण रूप से सोना रहा, असली सोना, ओकर गहना बनिए नहीं सकैया। एकटा केमिकल अबै छै, एकर नाम स्मरण नहीं अबैया, जाबे ओहि सोना में ओ मिश्रण नहीं हेतै ताबे कोनो जेवर बनिए नहीं सकैया। दुनिया के हर एक चीज में बाबा मिलावट छै। दुनिया के हरेक चीज में जाबे ओहि सोना में टाका नहीं लगते ताबे गहना बनते नहीं बनते। सोना में टाका लगते तखन ओ गहना बनते, तखन जेवर बनते। तो टाका लगले तो मिलावट पड़ले कि नहीं? मिलावट तो लग गेल, गड़बड़ भ गेलै। वही प्रकार से माया भी मिलावट जीव में नहीं हुआ तो सब जीव शुद्ध बुद्ध मुक्त हो जाइए। माया के द्वारा जीव ग्रसित और संसार में नीचे रह जर चेतन गुण दोष मया विश्व की न करता। जर चेतन गुण सब चीज में मिलावट छे, हरेक चीज में संसार में मिलावट छे। जाबे खाद नहीं देबे, अब देखे छियै किसान पहिने गाय गोबर छाउर से खेत में धान उपजेबै छलै। नहीं बाबा, अहाँ सब समय आब के जे यूरिया छी, डीएपी मार, पोटास मार, कोन कोन केमिकल, ओहिमे मिलावट। जहिया से ई मिलावट एलै बाबा, जहिया से हम खान ई मिलावट वाला खाना खाए लगलहुं, तहिया से कथी हेबऽ लगलै, आँखि में चश्मा लागऽ लगलै। खाद वाला अन्न खेला से आदमी के रोशनी घटि गेलै, तहिया से बीपी बढ़ि गेलै। डॉक्टर साहब खाद वाला सामान बड खाइ छियै, तहिया से डायबिटीज हेबऽ लगलै। ऐसे 100 साल पहिनहियो छलै। हर एक वस्तु में मिलावट, मिलावट चीज जे छै जखने हमरा अंदर में जा तो ओ गड़बड़ करते, शरीर के अनुकूल नहीं रहते, वो वातावरण गलत हो जाते। हर एक चीज में मिलावट छै। के कही हम ठीक छी, शुद्ध छी, कियो कहे हम सफाई कम जीवन में गलत काज नहीं केने छी, पाप नहीं केने छी, हम ककरो बुरा नहीं सोचने छी, ककरो से लड़ाई नहीं केने छी, ककरो तकलीफ नहीं पहुंचेने छी, कष्ट नहीं पहुंचेने छी। आ एगो मच्छर के मारे लिए की कष्ट नहीं पहुंचले? हरेक आदमी किछ ने किछ गलत के नहीं, सबके अंदर अवगुण, सब में मिला मिला। तिलक ई मिलावट के सही रास्ता कखन भेटत परीक्षित? ए दुनिया के दोष नहीं देख के यदि भगवान के प्राप्ति चाहे छी तब भगवान से प्रेम करू, भगवान के शरण में आओ, भगवान के अनुग्रह ककरो पर भ जेतै। एकटा पागलो पर भगवान के कृपा भ जाइ छै। केखनो गुंगा बाजऽ लगै छै जखन भगवान के कृपा होइ छै, अंधा देखऽ लगै छै, अंधा विद्वान भ जाइ छै, भगवान के कृपा होइ छै। जे सोचने नहीं रहे छै जीवन में ओकरा नया गति भेट जाइ छै, ओ सिंहासन पर बैस के राज सत्ता सम्हारऽ लगै छै, भगवान के कृपा होइ छै। 5 वर्ष के बच्चा ध्रुव जी भगवान के प्राप्ति को ले जीव के कर्म के फल भोगऽ पड़ै छै। जे जेहन कर्म करैया ओहन हुनका फल दै छै। परमात्मा के शासन जे छै से राष्ट्रपति शासन छै, भगवान के शासन राष्ट्रपति शासन। जेना कोनो हत्या करै छियै तऽ फांसी के सजा सुनायल जाइ छै। राष्ट्रपति के स्वतंत्र अधिकार यऽ, राष्ट्रपति चाहि लिअ तऽ अहाँके फांसी से भी बचा सकैया, और ककरो नहि। फांसी से बचबै के राष्ट्रपति के अलावा ककरो नहि छै। तहिना भगवान अहाँके बड़ा से बड़ा बंधन से, बड़ा से बड़ा मुकदमा से, बड़ा से बड़ा उलझन से, कष्ट से, दुख से बचा सकैया। ताहि लेल भगवान से जुड़ू। भगवान हम एकोटा नीक गुण छै, एकोटा नीक कर्म करू, अहाँके ऊपर कृपा के बरसात कऽ देत। न जाने कौन से गुण पर दया निधि रीझ जाते हैं, न जाने कौन से गुण पर दया निधि रीझ जाते हैं। बोलिए बाके बिहारी लाल की जय। जाने कौन से गुण पर दया निधि रीझ जाते हैं, न जाने कौन से गुण पर दया निधि रीझ जाते हैं। यही सद ग्रंथ कहते हैं, यही हरि भक्त गाते हैं। यही सद ग्रंथ कहते हैं, यही हरि भक्त गाते हैं। नहीं स्वीकार करते हैं निमंत्रण नृपशोधन का, नहीं स्वीकार करते हैं निमंत्रण नृपशोधन का, निमंत्रण नृपशोधन का। विदुर के घर पहुँच कर कर, विदुर के घर पहुँच कर के भोग छिलकों का लगाते हैं। विदुर के घर पहुँच कर के भोग छिलकों का लगाते हैं। न जाने कौन से गुण पर दया निधि रीझ जाते हैं। नहीं आए मधुपुरी से गोपियों की दुख व्यथा सुन कर, न आ मधुपुरी से गोपियों की दुख व्यथा सुन कर, धूप जा की दशा पर वो द्वारिका से दौड़े आते हैं, न जाने कौन से गुण पर दया निधि रीझ जाते हैं। न रोए बन गवन में श्री पिता की वेदनाओं पर, न रोए बन गवन में श्री पिता की वेदनाओं पर, पिता की वेदनाओं पर, उठा कर गीत को निज गोद में आंसू बहाते हैं, उठा कर गीत गुण पर दया निधि रीझ जाते हैं, यही ने कौन से गुण पर दया निधि रीझ जाते हैं, दया निधि रीझ जाते हैं। भगवान के कृपा से पैघ कोनो कृपा नहीं होइ छै। एकोटा नीक गुण अछि अहाँ में, भगवान अहाँ पे कृपा के बरसात क दे। पृथ्वी, जल, तेज, वायु और आकाश, ई पांचटा चीज से संसार के हरेक प्राणी के निर्माण भेलै। क्षिति जल पावक गगन समीरा, पंच रचित अति अधम शरीरा। संसार की हरेक जीव के बनवे में सबके शरीर के भीतर ई पांचटा तत्व लागल छै। कहै छथिन परीक्षित सुखदेव जी से, गुरुदेव भगवान जल्दी मिले किनका छथिन? जे भोरे स्नान क लेत हेतै तकरा न नहेला से भगवान मिल जेतै ने यौ? मिलते नहेला से भगवान तो कहू हम जल के अंदर डूबल रहबै। स्नान से यदि भगवान मिल जाए तो जल के अंदर सांप, मछली, कछुआ, मगरमच्छ, मेढक, जोंक इत्यादि जलचर प्राणी रहै छै, जे दिन राति जले में डूबल रहै छै, तकरा मिलतै। देह धोला से भगवान मिल जाए तऽ बोगला जाके केखनो डुबकी मारि अबै छै, जले में बैसल रहै छै। अस हमार प्रभु बरसिपकाई लेहि न बासन बसन चुराई। हे भुरकी वासी, भगवान ई नहि देखै छथिन अहाँ हमरा लग आयल छी तऽ स्नान केने छी कि नहि। स्नान से तन धोइ लेबै, तन शुद्ध हेतै, लेकिन मोन यदि गंदा रहत तऽ भगवान मिलत? तन के धोला से, तन साफ रहला से भगवान नहीं मिल जेतै। कतबू तन के धोइ लेबै ने जे मिट्टी नहीं लगा, तैयो एक दिन मिट्टिए में जेबै। क्या तन माजता रे एक दिन माटी में मिल जाना, माटी में मिल जाना सजन रे, माटी में मिल जाना। क्या तन माजता रे एक दिन माटी में मिल जाना। माटी ओढ़न माटी बिछावन माटी का सिर होना। एक दिन माटिए पर सुतब पर माटिए ओढ़ायल जाए। मात पिता का कहना मानो, मात पिता का कहना मानो, हरि से मन को लगाना। क्या तन माजता रे एक दिन माटी में मिल जाना। भगवान ई नहि देखै छथिन अहाँके तन शुद्ध यऽ कि नहि, अहाँ नहा के आयल छी नहि, नहेला से भगवान नहीं मिलते। व्यादयस्य चरण, तऽ भगवान बूढ़ आदमी के दर्शन देथिन नहि, जकर केस पाकि जाय, दाढ़ी सफेद भऽ जाय, बूढ़ा बच्चा के दर्शन नहीं देथिन। यदि भगवान बच्चा के दर्शन नहीं देथिन तो बच्चा किया भगवान के जते पूजा करेगा, बच्चा किया कथा सुन। भक्ति के उम्र होइत हेतै ने, जे बुढ़ारी में भक्ति करो, जे कहे के रहत राम, मुंह में नहीं रहते कोटा दांत, तो राम के जगह कहबे आम आम आम। सुन के बगल वाला भ जात हैरान। कहे जदिन भक्ति के कोनो उम्र नहीं होय छै, बचपन से ही भक्ति के आदत डालू। आज बुढ़ापा के लेल सोचै छियै, की पता बुढ़ापा में भक्ति को पीबै या नहीं, कोन क्षण अहाँ के काल खाल जाय। काल के मुंह में बैसल छी, ओ काल केखन मुंह बंद कऽ ले, आ बुढ़ारी देख पायब कि नहीं, कोन ठिकाना। भक्ति यदि बचपन से करबै तखने बुढ़ापा में ओ भक्ति सिद्ध होइ छै। 5 वर्ष के ध्रुव भगवान के प्राप्ति केलखिन। उम्र नहीं रहे, भक्ति के। भक्ति के कोनो उम्र नहीं। 5 वर्ष के बच्चा ध्रुव भगवान के प्राप्ति को लेला और अहाँ नहीं कऽ पेलहुँ। तऽ भगवान विद्या देखैत हेथिन, कतेक पढ़ल लिखल छी, एजुकेशन डिग्री, अहाँ जे एजुकेशन हासिल केलहुँ, डिग्री लेलहुँ, विद्या प्राप्त केलहुँ, ई विद्या पेट भरनाइ में काज आबि सकैया। विद्या वो नहीं जो बंधन में डाल दे। सेन थीटा कॉस थीटा पढ़िएगा तो कहीं नौकरी मिल जाएगा। विद्या हासिल करके आप किसी के यहाँ काम करेंगे, सर्विस करेंगे, जॉब मिलेगी, नौकरी मिलेगी, आप उस नौकरी के बंधन में बंधेंगे, लेकिन भगवान नहीं मिलेंगे। दुनिया का विद्या पेट भर सकता है, या विद्या विमुक्तये, विद्या वो नहीं जो बंधन में डाले, विद्या वो है जो संसार की बंधन से मुक्त करके गोविंद की दर्शन करा दे, उसे विद्या कहते हैं। विद्या वो है तो संसारिक बंधन से मुक्त करके भगवान की प्राप्ति करवा दे, उसे विद्या कहते हैं। यदि विद्या देख के भगवान की प्राप्ति हुई तो क्या आदमी पढ़ते पढ़ते पागल हो जाए छै? साइंस ले हमहूँ सब कएटा गाम में कथा कर जाइ छी, कएटा ततेक डिश that करैत रहै छै। एकटा डिश that English वाला बात याद आबि गेल। एकटा गाम में रहे मूर्ख, ओहि मूर्ख के इंग्लिश के 4टा word, yes, no, thanks, good. ओ 4टा वर्ड के दिन राति जपै छलै, yes, no, thanks, good, yes, no, thanks, good. एक बेर ओ संजोग से ट्रेन में बैसल, ट्रेन में जे बैसल बगल में एकटा पढ़ल लिखल विद्वान बैसल सेहो। ई एकरा कहलकै कनि साइड, कहलकै यस यस यस, कहलकै थोड़ा साइड दीजिए, कहलकै नो नो साइड दीजिए ना बाबा, गुड गुड साइड दीजिए, thanks, बार बार क्योंकि पागल छै। कनी देर के बाद ओहि बगल वाला का सूटकेस चोरी हो गेलै, जे बगल ओ जे सूटकेस चोरी भेलै, ए गांव के अनपढ़ से पूछे, भैया आप मेरा सूटकेस को देखे हैं? कल के यस, एकरा तो मालूम रहे, चारिटा पूछल के सूटकेस देखे देखे हैं? कहै छै यस, तो दीजिए, नो नो दीजिए, नो, अरे बाबा दीजिए, क्यों नहीं देंगे, क्यों नहीं देंगे, thanks, अरे दीजिए ना तब thanks बोलेंगे हम, अब दीजिएगा तब ना thanks हम बोलेंगे, गुड गुड। कहै छै लगै छै ई दिमाग से पागल छै। तऽ किछु आदमी कनिए 2-4टा वर्ड पढ़ि के अपना आप के दुनिया के संबोधित करऽ चाहै छै कि हमरा सब पैघ विद्वान कियो नहि। अरे तू एतेक बड़ा पढ़ल छह तऽ भगवान भेटलो से बता। विद्या प्राप्ति से यदि भगवान मिल जाए तो आदमी पढ़ि लिख के पागल भऽ जाइ छै। पंडित दिन राति किताबे उल्टोबै छै। पढ़ला से यदि भगवान भेट जाए तऽ मनुष्य के पढ़ैत देखने छियै तक, लेकिन गधा के पढ़ैत देखलियै? हाथी के पढ़ैत देखलियै कोनो कॉलेज में? भागवती में कथा आयल छै गजेंद्र मोक्ष, आइए वो कथा आयल। हाथी कोन कॉलेज में गेल रहे पढ़ै लए ओकरा भगवान भेट गेल? भगवान अहाँ के डिग्री नहीं देखे लए बैसल छै, अहाँ के विद्या ने, दुनिया के डिग्री चाहिए, सर्टिफिकेट चाहिए, भगवान के आगे तुम्हारा प्रेम ही तुम्हारा डिग्री है, तुम्हारा व्यवहार ही, स्वभाव ही, विचार ही डिग्री है। भगवान या विद्या गजेंद्र से, तो भगवान मुंह कान देखैत हेथिन जे के गोर छै तकरा दर्शन देबै, जे कारी हेतै तकरा नहि दर्शन दैत हेथिन। नहि, भगवान मुंह कान देख के दर्शन नहीं होइ छै, चेहरा के सुंदरता कामी पुरुष देखे। भगवान चेहरा के एहि लऽ कऽ गोर गोर छी ने, चेहरा सुंदर ये तो एहि पर अभिमान नहीं करू। गोरे रंग पे ना गुमान कर, गोरे रंग तेरा ढल जाएगा। गोरा चेहरा पे अभिमान नहीं, ये 2 दिन में ढल जाए। सुंदरी न सोहे सन का दिक के साथ, सुंदरी दाग लगावे काली हांडी के हाथ। सुंदरी सुंदर चेहरा ने सुंदर चरित्र से आदमी के चेहरा के सुंदरता बढ़े। सुंदर चेहरा या और चरित्र खराब या तो भगवान नहीं भेटता। कुबजा कुरूपनी रहे, जाय चले रास्ता में तो लोग मुंह देख झेप ले, ते कुरूपनी कुबजा के भगवान भेटल। मुंह कान देखला से अहाँ सुंदर छी देलक, ए क्रीम पाउडर बेसी लगा लिया, दुनिया के देखा दियो चमक के धमक के, भगवान नहीं देखै छै। है दैया नाच में नहीं बैसल छै, पैर पीछा कर। भगवान धन देखे देथिन ने बाबा, बेसी पैसा वाला जकरा लग है तकरे घर में जा। पैसा देखला से यदि भगवान किनको दर्शन देथिन तो सबसे पहले नेपाल में सीजी गुरु विनोद चौधरी के दर्शन देथिन, वरुण चौधरी ओकरे घर में। इंडिया में मुकेश अंबानी, रतन टाटा, बिरला, अंबानी। भगवान धन पर नहीं भेटै छै, पैसा पर नहीं भेटै छै। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भाव। भगवान के लिए धन नहीं, मन यदि भगवान से मिल गेल तो भगवान की प्राप्ति हो जाए। सुदामा की धन नहीं रहे, मन निक रहे, भगवान मित्र बना रहे। तो भगवान जाइत देखते हेथिन नहीं यौ, हम ब्राह्मण के छी, जादव अठना नहीं जाब, सहजी अठना नहीं जाब। ई दुनिया के लोग जाति देखे, बिरादरी देखे, हम अहाँ जाति के लेल मरि रहल छी, भगवान के लेल कोनो जाति नहीं। आइ के टाइम में अन्यथा नहीं ले ककरो जेना राम जी होइ छै सदै होइए, ओकरा जे हरिजन कहि दियौ ओकरा खराब लगै छै, लगै छै। लेकिन ई जनो हरिजन के मतलब की भेलै? हरि मतलब भगवान आ जन मतलब सेवक, नौकर, चाकर। हम सब भगवान के नौकर छी, हम सब कियो हरिजन छी, कियो एकटा संसार के हरेक जाति हरिजन छी, संसार के हरेक जाति हरिजन है, हम सब हरिजन। और भगवान जाइत देखथिन तो सबरी के घर राम जी जूठा बेर नहीं खाते, विदुर के घर केला छिलका नहीं खाते। जाति पाति पूछही नहीं कोई, हरि को भजे सो हरि का। भगवान जैत के नहीं भूखल छथि, प्रेम प्रेम रहन विदुर में। दुर्योधन के सभा में भगवान आयल रहते, पांडव के तरफ से शांति दूत। अब विदुर जी के मंत्री पद से निकाल दिल गल रहे, अपना एकटा कुटिया बना के रही छलथि केला बगान में। दुर्योधन के सभा में भगवान के जखन 56 भोग खाई देलखिन दुर्योधन, भगवान कहै छथिन हमरा विदुर काका नोत देने, हम 56 भोग नहीं खायब। विदुर जी सोच में पड़ गेला, हम नोत कहिया देने रहिए, हमरा तो भेंटो के। विदुर जी दौड़ के घर एला, विदुर रानी के कहलखिन दुर्योधन के सभा में कन्हैया कहला हम अबैत हेता, हम जाइ छी बाजार से माखन मिश्री नहीं। भगवान दुर्योधन के 56 भोग के त्याग देलखिन। किया? दुर्योधन के अभिमान रहे, जत अभिमान रहे छै ओत भगवान नहीं रहे छै। और भक्त विदुर में प्रेम रहे, 56 भोग ठोकरा के भगवान विदुर के द्वार पे। विदुरानी नहाई छलखिन, भगवान जिंजीर खटखटा रहल छथिन, काकी जी मैं आए गयो। बीजल वस्त्र पहिर के विदुरानी आओ लाला। विदुरानी भगवान के पकड़ के लऽ गेलखिन आंगन में बैसी ले देलखिन। केखनो नीचा में बैसी ले दै छथिन, कहै छथिन उठू पीढ़ी पर बैसू। फेर कहलखिन हमरा कोरा में बैसू, फेर कहै छथिन हमरा साड़ी के आंचल पे बैसू। भगवान कहै छथिन काकी उठेबते बैसबते रहब या किछु खाइयो ले, भूख लागल। विदुरानी कहलखिन काका बाजार गेलियै अबैत हेता तखन दे। कहलखिन जे लो। विदुरानी केला पत्ता भगवान के आगा राखि देलखिन, केला के छील के फेंक देलखिन, छिलका भगवान के पत्ता में रख देलखिन। भगवान प्रेम से केला छिलका। भगवान अहाँ के लड्डू सेब संतोरा केरा माखन मिश्री चढ़बै छियै, भगवान अहाँ के लड्डू के भूखल यऽ, केरा के, संतोला के। जे दिन भगवान खाए लगथिन ने ते दिन लोग लड्डू जे कोबला करैया, हे भगवान हमर इच्छा पूरा भ जायत त 5 किलो लड्डू चढ़ायब। जाहि दिन भगवान लड्डू खाए लगथिन ताहि दिन लोग चीनियो नहीं जेतै चढ़बै लए। हो भगवान खाइ छी। भगवान अहाँके लड्डू सेब के भूखल नहीं, अहाँके प्रेम के प्रेम जे रहे, प्रेम का भूखा हूं मैं, प्रेम ही एक सारी है, प्रेम से मुझको भजे तो भव से बेरा पारी है। गुण रहितम कामना रहितम प्रतिक्षण वर्धमान। विशुद्ध प्रेम जगत में कहाँ भेटैया? ई प्रेम दुनिया में कहाँ छे? वृंदावन के एकटा कहावत छे, कहबी छे, प्रीत केरी रंगीलो जाने, प्रीत करे रंगीलो जाने, शंवरिया रंगीलो जाने। प्रेम के दुनिया की जाना गे, भगवान जाने। नीति प्रीति परमारथ स्वार्थ को न राम सम जान जथारथ। जो प्रेम निभाना जानता है उससे प्रेम करो। जे प्रेम के निभाना जनैया ओकरा से प्रेम करू, इस संसारी से प्रेम ने। विदुरानी भगवान के केला के छिलका खिला रहल छथिन। पूछै छथिन कन्हैया ई केला के छिलका मीठ य ने? भगवान कहै छथिन बहुत मीठ। करके मीठ तो हेबे करते, हम अपना हाथ से रोपने। भगवान प्रेम से केला के छिलका खा रहल छथिन। भाव छे सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। एक बार सब दोनों हाथ ऊपर करेंगे, सब दोनों हाथ ऊपर करेंगे। जिन जिन को बांके बिहारी ने सुंदर सुंदर दोनों हाथ दिए, ऐसे कीजिए तो सब ऊपर, सब ऐसे, सभी दोनों हाथ ऊपर करेंगे आगे से लेके पीछे तक, और मेरे साथ में तालियों के साथ में गाएंगे। कैसे? सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। श्री राधे। जय हो राधा प्रेम कृष्ण की प्रेम दीवाने। सब मिठी मिठी ताली बजा के भगवान को ताली की सेवा दें। झूठे फल सब रीके खाए, झूठे फल सब रीके खाए, प्रेम विवश रघुराई, ए जी प्रेम विवश रघुराई। आ जे सब नहा के आयल छी दुनू हाथ ऊपर करियो तो सीधे सीधे। एहिमे बहुते आदमी पकड़ा जेतै। जे सब नहा के आयल छी दुनू हाथ ऊपर कऽ कतबे आदमी, बाप रे, ताली बजा के। ए सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। हरि बोल। प्रेम के बस अर्जुन रथ क्यों, प्रेम के बस, प्रेम के बस अर्जुन रथ क्यों, भूल गए ठकुराई, हाजी भूल गए ठकुराई। सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। हमारे पंडित जी, रेवंत पंडित जी, ऐसी प्रीत बढ़ी वृंदावन, ऐसी प्रीत, ऐसी प्रीत बढ़ी वृंदावन, ऐसी प्रीत बढ़ी वृंदावन, गोपियन रस रचाई, ए जी गोपियन रस रचाई। एक बेर सब आदमी दुनू हाथ मीठ मीठ हमरा संगे कीर्तन करे के छै। सब आदमी दुनू हाथ ऊपर करी तो सीधा सीधा बोलिए बाके बिहारी लाल की। जेकर दुनू हाथ रहते ऊपर तकरा घर में कोठी में कन्हैया जी चाउर गहूम भरने रहती। तो कीर्तन में कखनो कमी नहीं करबाक चाही, लेकिन दुनू हाथ ऊपर करके सीधा सीधा एना के उठल करके आ ताली बजा कर। सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, ऊंची प्रेम सगाई। श्री राधे। कहै छथिन प्रेम नहि रहिते तऽ विदुर जी के ठना भगवान केला के छिलका नहि खाइत। विदुरानी केला फेकने जाइ छथिन आ छिलका भगवान के पत्ता में रखने जाइ छथिन। भगवान प्रेम से केला के छिलका खा रहल छथिन। विदुरानी पूछै छथिन, लाला केला मीठ लगैया? भगवान कहै छथिन, काकी बड मीठ लगैया। विदुरानी कहलखिन, मीठ तऽ हेबे करतै, ई केला गाछ अपने हाथ से रोपने रहिए ने, जजमानो के ई केरा गाछ बड़ा मिठगर हेतै। कनि सुमित बाबू, ई केला हमरा बड नीक लागल, कनि एकरो जूम कऽ के लऽ लेबै, कतऽ से ताकि के अनला? यौ केला वृक्ष धन्य भऽ गेल जे 7 दिन भगवान के कथा में साक्षी बनि रहल यऽ। पेड़ ते बहुत छै, लेकिन एहि केला पेड़ के भाग्य देखियौ जे मंडप में लगले। कहै छथिन विदुर जी, विदुर जी बाजार से माखन लऽ के एलखिन। भगवान के पत्ता में जे केला के छिलकल देख, छिलका राखल देखलखिन, हाथ से माखन वाला कमंडल नीचा खसि पड़ल। विदुरानी अहाँ की केलहुं जे भगवान के एक झलक देखै के लेल लोग राति दिन तरसैत रहैत यऽ, तपस्या करैया, ओ भगवान एहि अभागा विदुर के घर तिनका खैला छिलका देला। ई छिलका देख तऽ विदुरानियों के होश उड़ि गेल। प्रभु हम तऽ आँखि बंद कऽ के दै छलहुँ, हमरा नहि पता रहा जे अहाँके पत्ता में छिलका दै छी, अहाँ खाइ छलहुँ, स्वाद तऽ पता चलल है, अहाँ बता सकै छलहुँ जे छिलका खा रहल छी। भगवान कहै छथिन, काकी जतऽ प्रेम रहै छै ओतऽ स्वाद के पता नहि चलै छै, अहाँ में प्रेम रहै, हमरा स्वाद के पते नहि चलै छै, हम केला खेलहुँ कि छिलका हमरो नहि पता चलल। विदुर जी कहै छथिन, लाला अब बाजार से माखन अनने छी से खा लिया। कहै छथिन, आब किछो नहि खायब, कनिये खा लिया। भगवान लेलखिन और कहै छथिन, काका बुरा नहीं मानी तो एकटा बात कही, जे स्वाद केला के छिलका खाय, जे आनंद जे प्रेम भेटल छिलका में, ओहि माखन में। भगवान अहाँ के 56 भोग के भूखल नहीं है, ककरो 56 तरह के व्यंजन द्वार पर आयल यऽ आ परसि देबै, दूटा बात सुना देबै तो नीक रहते। अहाँ सूखल रोटी खाय लए दियौ, लेकिन ओहिमे प्रेम छै तो अमृत के तरह काज करते। भगवान केवल राम ही केवल प्रेम प्यारा, भगवान तो केवल आपके प्रेम के भूखे। भगवान हे परीक्षित, जाति यदि देखतथिन तो विदुर जी के घर ई छिलका नहीं खेतथिन। बोलिए भक्त वत्सल भगवान की जय। सबके भीतर वो भगवान छथिन। कहै छथिन भगवान एहि सृष्टि के रचला कोना। 10 मिनट बाद झांकियो आबि जायत, अहाँ सब चिंता नहीं करी। सुखदेव जी महाराज से परीक्षित पूछै छथिन, भगवान इस संसार के बनेले कोना, सृष्टि कोना चलले? कहलखिन भगवान नारायण से ब्रह्मा और ब्रह्मा 4टा पुत्र के जन्म दिलखिन, 4टा कुमार, सनक सौ नंदन सनातन सनत कुमार। ये ब्रह्मा जी के मानस पुत्र छै। ई चारू पुत्र के ब्रह्मा जी कहलखिन, कहलखिन नहीं जाओ। त क्रोध एलनि ब्रह्मा जी के, हमरे बेटा भ क हमर बात नहीं मानैया। जखने ब्रह्मा जी के क्रोध एलनि त ब्रह्मा जी के भ्रुकुटी से महादेव के उत्पत्ति भेलनि, रुद्र के। बोलिए शंकर भगवान की। पंडालो ने हिले, घर से खाय में कमी को देने रहिए, एतेक भात खाइ छी तैयो। बोलिए शंकर भगवान की। कनी अहाँ के आवाज सुनसरी तक जाना चाहिए। सुनसरी में हम कथा में किछे दिन बाद आबि रहल छियै, भारदह में आबि रहल छियै, राजविराज भथौल में आबि रहल छियै, तो सिर्फ आवाज पहुंच जाए हर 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 महादेव। एक लोटा जल सारी समस्याओं का हल। महादेव के एक लोटा जल चढ़ा दियो, सब परेशानी। अहाँ सबके शिव महापुराण सुनबाक हुए हमर यूट्यूब पर छै। हम भागवती कथा टा नहीं करै छी, देवी भागवत, राम कथा, शिव महापुराण, 9 दिन के कथा, शिव तत्व कुंचित छियै, शिव महापुराण के कथा अहाँ सबके हमर यूट्यूब पर भेट जायत। पंडित सुजीत जी महाराज के यूट्यूब चैनल पर सुन सकै छी शिव महापुराण के एपिसोड। देवी भागवत के कथा, 9 दिन के भगवती के महामाया के चरित्र सेहो एहि पर भेट जायत। ब्रह्मा जी महादेव के उत्पत्ति केला। ब्रह्मा जी कहै छथिन आइ से अहाँ के नाम रुद्र पड़त, हम सृष्टि जे रचै छियै तऽ हमरा संगे अहूँ मदद करू। भोला बाबा जे सृष्टि रचऽ लगला तऽ भूत प्रेत पिशाच डाकनी साकनी ई सब जन्म देलक। ब्रह्मा जी कहलखिन बस करू बस करू, ई भूते प्रेत के अहाँ जन्म दै छियै, आदमी से बेसी भूते प्रेत भऽ जेतै, एहन सृष्टि नहीं चाहिए। मानव कम आ भूत प्रेत बेसी। ब्रह्मा जी रोकि देलखिन महादेव के सृष्टि नहीं करू। तखन ब्रह्मा जी 10टा पुत्र के जन्म देलखिन। ब्रह्मा जी के 10टा बेटा और भेल, मरीचि, अत्रि, अंगिरा, पुलस, पुलह, कर्तु, भृगु, वशिष्ठ, दक्ष और नारद। ई 10टा बेटा भेलै ब्रह्मा जी। 10टा बेटा के बाद एगो बेटी भेलै, वाणी से सरस्वती के प्रकट भेलै। ब्रह्मा जी के वाणी से सरस्वती के प्रकट भेल छै। एक बेर अपना बेटिए पर मोहित भ गेला तऽ ब्रह्मा जी के सिर कटि गेलै। ओहि कथा के विस्तार से नहीं जाब। एहि के बाद ब्रह्मा जी सोचला ओना सृष्टि कोना चलते, तऽ ब्रह्मा जी अपन बमा अंग से कन्या के जन्म देलखिन। ब्रह्मा जी के बम्मा अंग से कन्या आ दाहिना अंग से पुरुष के जन्म भेल छै। ई कन्या और ई पुरुष एहि धरती के पहिल मानव जिनकर नाम पड़ल छनि, हम बिसरि गेल छी, कनि याद पारि दिअ तऽ, कनि याद पारि दिअ, बिसरि गेलियै हम। की नाम छियनि ओकर? की नाम छियै यौ? वाह वाह वाह। कुर्सी पर बैसल जे जैकेट वाला छै ओ बाबा बजला, कहीं ताली बजा दियौ। और अहाँ सब के मुंह में लड्डू रहा। पहिल मानव रहतीन जिनकर नाम मनु शत्रुपा, जे नाते से हमरा अहाँके मानव मनु के संतान छियै, तें हमरा अहाँके मानव कहल जाइए। एहिठाम से मानवी सृष्टि शुरू भेल छै। मनु महाराज लग से मानवी सृष्टि शुरू भेलै। मनु महाराज ही मनु स्मृति लिखने छथिन, जे मनु स्मृति में लिख छथिन मनुर्भव मनुर्भव मनुर्भव, रे मानव तुम मानव बन दानव रे बा। प्रेम से बोलिए सियापति रामचंद्र की। कौन जय बोला? अंडा खाने वाला, मासू खाने वाला, कुत्ता के मासू खाने वाला, कुखरा मासू खाने वाला। राम की जय तब करना, पहले राम की तरह आचरण लो। राम चूरेट पीते थे, राम मासू खाते थे, तुम राम से बड़े हो। राम पर स्त्री गमन करते थे, फिर तुम क्यों करते हो रे नालायक? सुधर जाओ। हमारा सनातन धर्म तभी बचेगा जब तुम्हारे अंदर में संस्कार होगा। धन खूब कमा रहल छी और संस्कार विदेश में जाकर बर्बाद कर लै छी। खान पान को नियंत्रण करो, सुधर जाओ। मनु महाराज मनुस्मृति में लिखने छथिन, मनु महाराज के 5टा संतान, 3टा बेटी। मनु महाराज के 3 पुत्री, आकुति, देवहूति और एकटा के नाम की प्रसूति। वाह डॉक्टर साहब, अहूँ जवाब दो। आकुति, देवहूति और प्रसूति, 2 पुत्र, एकटा के नाम प्रियवर और दोसर के नाम उत्तानपाद। ई दोनों के जदीन इस सृष्टि विस्तार है वाला हिरण्याक्ष नाम के वो दैत्य रहे। ई दैत्य के जन्म कोना भेलै? ई दैत्य के रहे? त ए तो पार सदो मही जय विजय चो। के जदि ब्रह्मा जी के एकटा संतान भेलनि कश्यप ऋषि। कश्यप जी के लोग 2टा पत्नी के नाम जनैया, 2 पत्नी के नाम जनैया। एकटा के शुरुआती डॉक्टर साहब लोग सबके नहीं जाओ चंदन पंडाल में एक भी ऐसा नहीं होना चाहिए जिसके सिर पे तिलक ना हो, सबके तिलक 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 लगे। राधिका मुहर चंदन कम ये तो हमरा वाला में से निकल ले। हाँ, आ तुलसियो माला जकरा जे लेवा चाहे छी ओ हम 1000 तुलसी अनने छी, ल सकै छी। हाँ, कहै छथिन ब्रह्म कश्यप जी के 2 पत्नी के लोग नाम जनैया, एकटा के नाम दीति आ दोसर के नाम अदिति। लेकिन गरुड़ जी के मां जिनकर नाम छलनि बिनता, गरुड़ के माता के नाम बिनता, हो कश्यप के पत्नी। सांप के माता के नाम हमहूँ बिसरि जाइ छी, सांपक माता कद्रू, कश्यप के पत्नी। गाछ वृक्ष के जो उत्पत्ति भेल छै इला, कश्यप के पत्नी। कतौ 13 टा पत्नी के जिक्र आयल छै, कतौ 64 टा पत्नी के आयल छै, कतौ 2टा, जाहिमे एकटा दीति एकटा अदिति। दीति मतलब दैत्य बुद्धि, अदिति मतलब देव बुद्धि। दीति से दैत्य के जन्म भेलै और अदिति से देवता के जन्म भेलै। अहाँ किया छोड़ देलियै? दिति से दैत्य, अदिति से देवता। जखन दुनू कश्यपे के पत्नी छै तऽ एकटा से दैत्य किया जन्म लेलकै, एकटा से देवता किया? प्रश्न उठै छै। जखन दुनू कश्यप के पत्नी छियै, भाई कश्यप ऋषि छलखिन, तऽ एकटा से राक्षस किया जन्म लेलकै और एकटा से देवता किया भेलै? शाम के समय में शास्त्र किछु काज करे के लेल मना करै छै। शाम के समय में किछु काज नहीं हेबाक चाही गोधूली बेला। जेना शाम के समय में सूतना नहीं चाही गोधूली बेला। शाम के समय में घर में जूठा बर्तन नहीं रहना चाहिए। जे घर में शाम के समय में जूठा बर्तन रहते घर में लक्ष्मी नहीं टिकती। जे घर में शाम में कलह हेतै, लड़ाई हेतै, झगड़ा हेतै, ओहि घर में लक्ष्मी नहीं रहती। जे घर में शाम के समय में अंधेरा रहते, दीप नहीं जलते, घर में लक्ष्मी नहीं रहते। जे घर में शाम के समय में पति पत्नी के मिलन हेतै, ओतऽ लक्ष्मी नहीं रहते। कश्यप ऋषि के पत्नी दीति शाम के समय पकड़ लेलखिन, कहलखिन हमरा मन करिया अहाँ से मिले के। कश्यप कहलखिन एखन नहीं, साँझ के समय छै। दीदी कहलखिन नहीं हम नहीं मानब, चलू। जबरदस्ती कमरा में बंद कऽ देलखिन, हमरा काम वासना सता रहल यऽ, मिलू। कश्यप ऋषि जे अपना पत्नी दीति से मिललखिन शाम के समय, महादेव के गण देख लेलखिन। महादेव कहै छथिन दुनिया एहि समय में पूजा पाठ करैया, साँझ भरली दैया, और एहि बुढ़वा के देखियौ पति पत्नी मिल रहल छै। महादेव के गण श्राप देलखिन, जो तोरा गर्भ से राक्षस जन्म लेतै। दीति कानऽ लगलखिन, हमरा कोख से राक्षस जन्म ले। कहलखिन जन्म तऽ लेत राक्षस, लेकिन एहि राक्षस के वंश में एगो बच्चा एहन जन्म लेतै जे बच्चा के जन्म लेला से पूरा राक्षसी वंश के उद्धार भऽ जेतै। ओ बच्चा के नाम पड़तै प्रहलाद। दीति के गर्भ से दूगो दैत्य के जन्म भेलै, एकटा हिरण्याक्ष आ दोसर के नाम हिरण्यकश्यपु। ई दुनू दैत्य के रहे तो भगवान के द्वारपाल जय विजय। जय विजय रहे तो फिर राक्षस किया बनलै? अयोठम प्रश्न छै। कथा के जतेक चिरबै ओतेक अर्थ निकलते। जय विजय जखन रहथिन भगवान के द्वारपाल तऽ राक्षस किया बनल? ओ एक जन्म ने 3 जन्म। एक बेर ब्रह्मा जी के बेटा बैकुंठ लोक लेकिन भगवान से मिले ले, द्वारपाल जय विजय रोकि देलखिन। भगवान सुतल छथिन, एखन नहीं मिल सकै छै। ब्रह्मा जी के पुत्र श्राप देलखिन, भगवान के द्वारपाल भऽ कऽ भगवान से मिले के लेल रोकि रहल छी, जाओ अहाँ के 3 जन्म राक्षस बनत। वएह जय विजय राक्षस बनि गेलखिन। एकटा के नाम हिरण्याक्ष और एकटा के नाम हिरण्यकश्यपु। हिरण्याक्ष पृथ्वी पर उपद्रव करऽ लगले, अत्याचार बढ़ि गेलै, पाप बढ़ि गेलै। सब देवता ब्रह्मा के शरण में एलखिन, प्रभु रक्षा करू हे सरकार, एहि हिरण्याक्ष के उपद्रव से पीड़ित छी। पृथ्वी के रसातल में लोग चलि गेलै। ब्रह्मा जी के छिकलखिन, ब्रह्मा जी छिकलखिन, ब्रह्मा जी के छींक से एकटा बिंदु नाक से खसल, जैसे भगवान बाराह के उत्पत्ति भेलनि हन नेपाल में। बोलिए बाराह भगवान की। एतऽ से एतेक जोर आवाज होना चाहिए जे चतरा रामधुनी बड़ा छत्र तक आवाज पहुंच जाए। बोलिए बड़ा भगवान की। ओहियोठाम मधुबन चतरा सगरे हमर भक्त सब छथिन। नेपाल के धर्मगुरु श्रीनिवास जी चतरा, चतरा गद्दी में सेहो हम कथा केने छी। मधुबन में, रामधुनी में, बड़ा छत्र में भगवान बाराह के उत्पत्ति भेलै। बराह भगवान अपन सुदर्शन चक्र से हिरण्याक्ष के सिर काट के अलग केलखिन। देवता पुष्प के बारिश, पृथ्वी जे रसातल में गेल रहे ओकरा सिर पे पृथ्वी के स्थापना केलखिन। पृथ्वी के स्थापना भेल। पृथ्वी के मन में अभिमान भ गेलै, हम रसातल में चलि गेलहुँ, हमरा आनै लेल भगवान सुगर बनि गेल। कहू, पृथ्वी के अभिमान के तोड़े के लेल भगवान नया सृष्टि रचलखिन वृंदावन। पृथ्वी पूछलखिन ई कोन जगह छी? भगवान कहै छथिन वृंदावन। पृथ्वी कहै छथिन जखन हम ही नहि रहिए तऽ वृंदावन एलै कतऽसँ? भगवान कहलखिन एहि दुनिया में हर जगह काल आबि सकैया, लेकिन वृंदावन में नहि। वृंदावन में हम वास करै छी। मीरा जी गंगोत्री गेलखिन, यमुनोत्री गेलखिन, चारि धाम गेलखिन। मीरा जी से पूछल गेलै, हे मीरा जी, अहाँ सत्य बताओ, अहाँके सबसे नीक कतऽ लागल? मीरा जी कहै छथिन, आली रे मोहे लागो वृंदावन निको, सखी रे मोहे लागो वृंदावन निको, वृंदावन निको, वृंदावन निको, वृंदावन निको, सखी रे हमें लाग्यो वृंदावन निको। क्यों वृंदावन अच्छा लगा? वृंदावन में क्या विशेषता है? घर घर तुलसी ठाकुर सेवा, घर घर तुलसी, गले में तुलसी ठाकुर सेवा, भोजन दूध दही को री सखी। वृंदावन में जाओगे कहाँ मिलोगो? कहाँ मिलोगो? वृंदावन जाके भोजन में ये नेपाल में जो मिलो मांस मदिरा ना, भोजन में दूध दही सब कुछ मिलोगे। भोजन दूध दही को आली रे मोहे लाग्यो वृंदावन को। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। एहि तरह भगवान एखन तऽ सुगरे अवतार भेलै, भगवान मछली के अवतार सेहो लेने छथिन। तऽ ई मछली के मारि के खाइया। जे सुगर भगवान के अवतार छै तऽ सुअर के लोग मारि दैया। अरे अभागा, तुम सुअर को नहीं मार के खाते हो, तुम भगवान को मार के खाते हो, तुम्हें नर्क में भी स्थान नहीं मिलेगा। इसीलिए इस जीव की हत्या नहीं करना चाहिए। अपना धर्म को बचाओ, खुद बचो, परिवार को बचाओ और दूसरों को भी धर्म के रास्ते पे चलने के लिए बोलो। अधर्म से बचो और धर्म के रास्ता पे चलो। आओ, बड़ा ही सुंदर काली के अद्भुत झांकी तैयार है। म्यूट कर लीजिए, रुक जाओ तब बजाना, पहले वहां म्यूट करने दो, नहीं तो कॉफी रेट। आ सब अंदर आबि जाओ, अंदर आबि जाओ। गेट के नहीं घेरना चाहिए। एहि साइड में बैसबै तऽ बहुत जगह छै। अहाँ सब अंदर आबि जाओ। बहुत एखन कथा बाकी छै आ बहुत सुंदर सुंदर झांकी बाकी छै। बोलिए बाके बिहारी लाल की। प्रेम से बोले भागवत भगवान भगवान की जय। ब्रह्मा जी के जे पुत्र रहे छलखिन ओ पुत्र बाबाजीए बनि जाय। ब्रह्मा जी के एकटा और पुत्र भेलनि जिनकर नाम छियनि करदम। करदम के अर्थ होइया जे अपना इंद्री के दमन कऽ लिया, जे अपना इंद्री के अपना बस में करे, हुनकर नाम छियै करदम। करदम ऋषि जखन जन्म लेलखिन, बड़ा भेला, ब्रह्मा जी कहै छथिन बौआ बाबाजी बनि जाओ, बौआ विवाह कऽ लिअ। कहलखिन नहीं नहीं, हमरा जा दिअ जंगल। करदम बाबा जंगल में चले गेला तपस्या करे। तपस्या करैत करैत करदम बाबा बूढ़ भऽ गेला। जखन तपस्या करैत करैत करदम ऋषि बूढ़ भऽ गेला, तपस्या पूरा भेलनि तऽ करदम बाबा देखै छथिन ई दुनिया वाला के केओ अपना बेटा के कोरा में खेला रहल छै, केओ पत्नी के संगे घूमि रहल यऽ। करदम ऋषि सोचला सबसे गलती हम ही केलियो, तऽ सब लोग अपना विवाह कऽ के पत्नी संगे खुश यऽ, हमहूँ विवाह केने रहितहुँ तऽ हमरो तऽ पत्नी रहिता संग में एखन सेवा करै लए। बड़ा गलती कऽ देलहुँ जे विवाह नहि केलहुँ, पत्नी नहि भेल। कोनो बात नहि, एतेक दिन तपस्या केलहुँ भगवान के प्राप्ति के लेल, ऐसे तपस्या करै छी विवाह के लेल। भगवानों के हंसी लगलै। लोग तपस्या करैया भक्ति के लेल, लोग तपस्या करैया धन लेल, पुत्र लेल। एहि बुढ़हा बाबा के देखियौ, बुढ़ारी में घिढारी करऽ चाहै छै, बुढ़ारी में तपस्या करै छथि कथी लेल? पत्नी प्राप्त। भगवानों के हंसी। 10,000 वर्ष पत्नी के लेल तपस्या केलखिन, भगवान प्रसन्न भऽ गेल। भगवान एलखिन करदम ऋषि लग, कहलखिन अहाँ के तपस्या से हम प्रसन्न छी, मांगू की चाहे छी। अब भगवान के सामने कोना करदम जी कहथिन हमरा विवाह करबा किया, लाज होइ छै। पहिने जमाना में गार्जन के सामने धिया पुता विवाह बात नहीं सुन चाही। अपने पसंद के लड़की करी आ my बाप के धमकी दे, नहीं विवाह करेबै तो हम मरि जाए। मरि जो ने तू my बाप के नहीं भेला तो तू दोसर के की है जे my बाप जन्म देलको। और तो बेटी कही हम फलना लड़का से विवाह कर, ध्यान देबै एतऽ कुमारि बेटी सँ जे सब बैसल छी, जिनकर विवाह नहीं भेल हुआ ओ सुनो, जे बेटी my बाप के खिलाफ जाके विवाह करे ओहि बेटी में सुपनाखा में कोनो अंतर नहीं छे। ताली के बजते नी गप ओ बेटी सुपना खाया जे my बाप के खिलाफ जाके अपने से विवाह करैया, अपने से लड़का पसंद करैया, my बाप के नहीं भ सकले तो दोसर के की। आ जे बेटी my बाप के चुनल लड़का से विवाह करैया ओ बेटी सीता बन के पूजल जाइया, ओ बेटी सीता छी। सीता बनबै त पूजल जेबै, सुपनाखा बनबै त नाक कान कटि जायत, मारल जायत। सीता बनबै जे पूजा करदम आइ काल्हि के जुगे से छै। और तो एहन समय आबि गेलै लड़का लड़की के इंची टेप से नापल जाइ छै। कहीं लड़की के हाइट छोट हेतै तऽ हमर जनरेशने छोटा हो। तेहन विवाह होइ छै। लाठी छै मैया नहीं चोरेतै कियो, चिंता नहीं करू। कहै छथिन एहन कलयुग है जे लड़का लड़की के नापल जाइया। करदम बाबा भगवान के सामने कोना कहथिन हम विवाह के लेल तपस्या के लेल। भगवान कहलखिन कथी लेल तपस्या केलहुँ? अब कहथिन की झूठो नहीं बज सकै छथिन भगवान लग। कहै छथिन विवाह करै लेल तऽ खुलि कऽ कहू। करदम बाबा कहलखिन आब मोन नहीं है। भगवान कहलखिन ओ मोन तऽ सुलहनी है, मन मन मारे मुंडे लावे, मन करिए जे कखन भऽ जाए, लेकिन झूठो से कहै छी नहि। करदम बाबा कहलखिन आब नहीं करब। भगवान कहै छथिन विवाह कोना नहीं करबै, हम ते अहाँके विवाह ठीको कऽ देने छी। करदम जी कहलखिन जखन अहाँ विवाह हमर ठीक कऽ देने छी तऽ हमहूँ दुल्हा बनी लए तैयारे छी, हमहूँ विवाह करब, लेकिन हमर शर्त यऽ विवाह तखन करब जखन अहाँ हमर बेटा बनि कऽ। भगवान कहलखिन दोसर के भेज देबै। कहलखिन नहि, बेटा बनि के अहीं के आबऽ पड़त। कहलखिन ठीक। मनु महाराज के बेटी देवहूति संगे करदम जी के विवाह भेल। मनु महाराज के बेटी एगो राजा के बेटी छलखिन, राजकुमारी, आ पति के हैं जकरा रहे के लेल एकटा कुटिया झोपड़ी। करदम बाबा कहै छथिन देवहूति के अहाँ राजा के बेटी राजकुमारी राजघराना में पालल गेलहुँ, हमरा संगे अहाँ विवाह कऽ के कोना समय बितायब? देवहूति कहै छथिन स्वामी अहाँ सनक तपस्वी के देख के हमर जीवन धन्य भऽ जेतै, हमरो उद्धार भऽ जेतै, अहाँ सनक पति के प्राप्त कऽ के। देवहूति के विवाह करदम जी संगे भऽ गेलै। विवाह कऽ के करदम जी अनलखिन अपन कुटिया में रख देलखिन। ओहि कुटिया में कतौ सांप कतौ बेन झिंगू। देवहूति कहलखिन ई सब किया अहाँ घर में रहैया? करदम बाबा कहै छथिन ई घर हमर थोड़ी छियै, इएह साँप के, बेंग के, झिंगुर के, मच्छर के घर छी। देवती कहै छथिन धन्य छी अहाँ। विवाह केलखिन, विवाह के तेसरे दिन, ध्यान देबै बात, विवाह के तेसरे दिन फेर तपस्या करै लए बैस गेलखिन, आँखि बंद कऽ लेला से 40 वर्ष तक तपस्ये पर बैसलखिन। आइ विवाह केलखिन और परसू तपस्या पर बैस गेला। फेर आइ के टाइम में आइ विवाह क के पत्नी के आनि दियौ घर में, अब 5 दिन के बाद विदेश चलि जाउ, की हेतै? समझ सकै छी? आइ के टाइम में फोन नहीं करबे अपना पत्नी के 10 दिन, तुरंत कहा मैं मैके चली जाऊंगी, तू देखते रहियो, मैं मैके चली जाऊंगी, तू देखते रहियो। 5 दिन फोन नहीं करियो, ओकर जरूरत के सामान नहीं दियो, बैग उठा के नैहरा देवहूतियो चाहतथिन तऽ नैहरा भागि सकै छी। ई अहाँके हंसै लेल नहि कहि रहल छी, समझियौ। विवाह कऽ के पत्नी के छोड़ि देलखिन, 40 वर्ष कोनो संपर्क नहि। ई हंसै लेल कथा नहि भऽ रहल छै। मैके चली जाऊंगी, अहाँ हंसि लेब। आइ के टाइम में लोग जाइए, 5 दिन फोन नहीं करियो, लेकिन 40 वर्ष देवहूति पति के देख के बिता, कोना 40 वर्ष बितले पता नहीं चलले, कोनो संपर्क नहीं पति पत्नी में। 40 वर्ष बाद तपस्या जखन करदम बाबा के पूर्ण भेलनि, करदम बाबा कहै छथिन देवहूति अहाँ बड दुख कटलहुँ, 40 वर्ष की खेलहुँ, कोना के रहलहुँ, कोना जीवन बितेलहुँ। देवहूति कहै छथिन कखनो पत्ता खा के, कखनो जल पी के, कखनो भूखल रहि के जीवन बिता देलहुँ। करदम बाबा कहै छथिन एतेक दुख किया कटलहुँ, अहाँ के पिता के घर चलि जाना चाही। देवहूति कहै छथिन स्वामी भूखल भी सूता पड़ा ने त पति के घर में सुतना चाहिए। बेटी के जखने कन्यादान क दै छै पिता, बेटी पर 3 दिन का अधिकार बाप के रही छै। बेटी पर 3 दिन का अधिकार, और जखने पति कुल में आबि जाइ छै तऽ 13 दिन का अधिकार। उद्धार पिता घर से नहीं होइ छै, पति घर से। पिता गृह में यदि बेटी बेसी दिन रहि जायत तऽ ओकर अपमान होइ छै, ओकर इज्जत घटै छै, सम्मान प्रतिष्ठा पर दाग लगै छै। किया बाप के घर उगरने छै? विवाह के बाद बेसी दिन रहबै। लोग एते कहते जे हजूर सासू से लड़ि के आयल हेतै, साउस से, बर से, तें नहिरा उगरने छै। अंगुरी उठबै वाला। लेकिन सुखल रोटी भी खा के यदि पति कुल में जीवन बिता रहल छी ने, त अहाँ के कियो दाग नहीं लगा सकैया, अंगुली नहीं उठा सकैया। देवहूति कहलखिन 40 वर्ष त 4 दिन के तरह बीत गेल। करदम बाबा कहै छथिन आप और दुख नहीं काटू, आँखि बंद कर। देवहूति आँखि बंद केलखिन। करदम बाबा भगवान के ध्यान केला। 9 मंजिल के सोना के महल बन गेल। 9 मंजिल के सोना के महल, सामने सरोवर बन गेल। ओहि सरोवर में करदम बाबा स्नान केलखिन और देवहूति आइ 21 बरस के देवहूति करदम बाबा भ गेला आ 16 बरस के देवहूति। हजारों दास दासी सतानी 10 कन्या, 1000 कन्या दास दासी सेवा करे रे तैयार। करदम बाबा के यदि बड़ दिन दुख काटि लेलहुं, तपस्या केलहुं, भगवान कहने छै जे बेटा बन के आयब, आब गृहस्थ आश्रम में प्रवेश कर दिया। संजोग से करदम बाबा गृहस्थ आश्रम में प्रवेश केला। जखने गृहस्थ आश्रम में प्रवेश केला, देवहूति गर्भवती भेलखिन। देवहूति के गर्भ से भगवान ते कहने रहथिन बेटा बन के आ, लेकिन ऐ बेटा ने पहिल बेटी के जन्म भेलै। पहिल बेटी के नाम छियनि कला। कला के विवाह भेलै मरीचि ऋषि से। करदम बाबा के दिन देवतो सब झूठ बजै छै। कहने रहथिन बेटा बन के आ, लेकिन बेटी भ गेल। कोनो बात नहीं, दोसर देखै छी, दोसरो बेटिए के जन्म भ गेलनि, अनसुईया। के नहीं जने अनसुईया के? अत्रि मुनि के पत्नी सती अनसुईया। कहलखिन तेसर देखै छी, तेसरो बेटिए अरुंधति वशिष्ठ जी के पत्नी बनलखिन। हो बाबू, चारिमो बेटी ख्याति भृगु जी से विवाह, पांचम बेटी शांति क्रिया, एक एकटा के 9टा बेटी हो। जखन बेटी बेसी भ जाइ छै ने त लोक के बोझ हो जाइ छै। अभागा ओ लोग हैया जकरा घर में एकटा बेटी नहीं होइ छै। ए भुरकीवासी, भाग्यशाली तो ओ हैया जिनका घर में बेटी रूपी रत्न पैदा होइया, बेटी के जन्म होइया। बड़ा कमाल की बात। भुरकीवासी बहुत ज्ञानी हैं, कहना कहने पर ताली तो कोई भी बजा ले, लेकिन अच्छी बात सुनकर अपने आप ताली बजने वाले ज्ञान बान का परिचय देते हैं। एक बार में नहीं आप लोग सुधरेंगे। आज सीतापुर हरि भुरकी में पहली बार आए हैं ना, कम से कम 3 बार आएंगे ना तब आप लोग सुधरेंगे, या तो 3 बार में हम ही इस भुरकी से सुधर कर चले जाएंगे। हम तो इसी बार सुधर रहे हैं, अहीं सबसे किछ सीख के हम चले जाएंगे। क्या भैया राधे, बहुत अच्छा। बेटा यदि तन है तो बेटी मन है। जिस घर में बेटी का कोई मान नहीं, जिस घर में बेटी का सम्मान नहीं, उस घर का कोई है मान नहीं। यदि बेटी नहीं चाही तब बेटा कतौ से आनबै। बेटी नहीं चाही तब बेटा कतौ से एतै, पत्नी कतौ से एतै, बताओ। वही बेटी लक्ष्मी है, वही दुर्गा है, वही काली है, और वही बेटी किसी की मां बनती है और बच्चे को जन्म देती है। इसीलिए जय घर में एकटा कन्यादान नहीं भेल ओ घर बुझियो बाँझ यऽ। तै लऽ कऽ एकटा कन्यादान, कन्यादान से बढ़कर दूजा कोई दान नहीं। हमें बताओ भुरकी वालों, बेटी क्या इंसान नहीं। हमें बताओ दुनिया वाले, बेटी क्या इंसान नहीं। आज के टाइम में लोग भ्रूण हत्या करैया, जखने बुझै छै अल्ट्रासाउंड में बेटी छी, ओहि बेटी के मारि दैया। याद राख, जे अपना गर्भ में से बच्चा के मारैया, भ्रूण हत्या करैया, भ्रूण हत्या करे वाला भी कहियो ककरो गर्भ में जेतै। अहूँ ककरो गर्भ में जेबै, गर्भे में मरि जेबै, जहिना अपन बच्चा के मारबै तहिना गर्भ में बच्चा के नहीं मारबै। एकटा बेटी कते कष्ट भेलै, ओ बेटी भगवान से कहै छै, यो विदना जन्म जो देलो ता भाग्य किया ने देलो यो, बेटी बना कर पठेलो यो ना। यो विदना जन्म जदेलो ता भाग्य किया न देलो यो, बेटी बना के पठवलो यो ना। यो विधना जन्म दिलो ता भाग किया ने देलो यो, बेटी बना के पठवलो यो ना। जकर भरल छै भंडार तकरो ला बेटी बनल पा हो तकरो बेटी बनल पहाड़। जकर भरल छै भंडार तकरो ला बेटी बनल पा हो तकरो ला बेटी बनल पहाड़। यो विधना एहन जुलुम कोना के केलौं यो, बेटी बना के पठेलौं यो ना। कियो कोई के में मारे संतान, कियो कानैया लेल संतान, कियो कानैया लेल संतान, कियो कानैया लेल संतान, कियो कानैया लेल संतान। यो विधिना यो विधिना एहन जुलुम कोन के केलौं यो, बेटी बना के पठेलौं यो ना। यो विधना के जुलुम हमरा लेल केलौं यो, बेटी बना के पठेलौं यो ना। कियो जकरा बेटा बेटी किछु नहि होइ छै ओ कनै एकोटा कोनो चीज दैता भगवान, बेटिए दैता एकोटा तरह। याद राख, बेटा विदेश चलि जाए कतौ चलि जाए, बेटा के एतेक फुर्सत नहीं रहत फोन करब, माँ खेलौं कि नहीं, बाबूजी खेलौं कि नहीं, लेकिन बेटी जरूर कतौ से हाल पूछत, पापा बाबूजी ठीक छियै ने, कोनो दिक्कत नहीं, नहीं तो एहिठाम आबि। बेटी हुआ तो उसे डराओ नहीं, खुशी मनाओ। अहाँ के घर में साक्षात लक्ष्मी है, भगवती बेटी लक्ष्मी। करदम बाबा के 9टा बेटी भेलै, नव दुर्गा के 9 ऋषि संगे विवाह। करदम बाबा के यदि आब भरोस नहीं है जे बेटा है, देवता कने रहथिन बेटा बनि के आ फेर जाइ छी तपस्या करी। देवूति कहलखिन कतऽ चललहुँ, दसम देख लिया, हम गर्भवती छी। दसम देवहूति के गर्भ से साक्षात भगवान कपिल के प्रकट भेलै ना। बोलिए कपिल भगवान की। भगवान कपिल के प्रकट भेलै, भगवान कपिल के दर्शन केला करदम बाबा, और करदम बाबा दर्शन क के चलि गेला तपस्या करैत, तपस्या करैत करैत करदम बाबा के अंत भ गेलै। घर में देवहूति जे छथिन भगवान कपिल के कोपिन पहिरा के स्नान करा के चानन लगा के पाटा पे बैसा देलखिन, बैसा के प्रणाम करै छथिन और पूछै छथिन, निवीरना नितरा भुवन सदिन्द्रिय दर्शना येन संभाव्यमाने प्रपनादम तम प्रभु। माता देवहूति भगवान से कहै छथिन, हे प्रभु, संसार में जतेक भोग हम भोगलौं, संसार में कोनो स्त्री एतेक भोग भोगै के कल्पनो नहीं क सकैया। हर प्रकार के अनुकूलता, हर प्रकार के वैभव मायके में रही त राजकुमारी बन के, ससुराल भेटल त परम योगी संत पति भेटल, कामद विमान दिव्य भोग के सेवन केलहुं, 9टा बेटी भगवती के तरह, और बेटा बन के एलहुं त अहाँ एलहुं। हे प्रभु, हमरा से बड़ा भाग्यशाली इस दुनिया में के है? एतेक सुख भेटला के बाद हमर जे मोन छै, आत्मा जे छै, ओ तृप्त नहीं भेल, आत्मा अतृप्त या। हे प्रभु, किया हम अज्ञान छी, ज्ञान नहीं। अहाँ अपन ज्ञान रूपी खग्र से हमर अज्ञान के दूर करू। अहाँ के शरण में छी। भगवान के जदन हे मां, ई इंद्री ई विषय वस्तु के ले जे भोग भोगैया लोग, ई अपने पूर्ण नहीं छे, अपूर्ण छे, तो ओइसे अहाँ के कतऽ पूर्ण है? पूर्ण दुनिया में भगवान के अलावा किछो नहीं छे। जाबे पूर्ण ब्रह्म के शरण में नहीं जबे। पूर्णमिदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। जीवन में परिपूर्ण कखन है? जीवन में परिपूर्णता और आनंद तखन है जखन ई मोन ई जगत से हटा के ई मन जगदीश्वर में लगा देवे, मन संसार से हटा के भगवान के। मनुष्य के मन ही बंधन में डालैया, मन ही मुक्ति दिले दै छै। जैना एकेटा चाबी से ताला लॉको होइ छै, बंदो होइ छै, और ओहे चाबी के घुमा देबै ताला खुलियो जाइ छै। तहिना ई मन से ही मुक्तियो भेटत और मने अहाँ के बंधन में बांधत। आब मन जेहन रास्ता पर मन यदि संसार के वस्तु में लगे, संसारक वासना में लगे, सांसारिक सुख में लगा देबै, तऽ ओ बंधन छी। यदि मन के संसार से हटा के, बंधन से हटा के भगवान में लगा दे, समर्पण भऽ जेबै, तेरा तुझको अर्पण, तो मुक्ति छी। बीड़ी पीबै वाला संगे रहबै तऽ बीड़ी पी नहि सकब। हे मां, ई मन के यदि भगवान में लगेबा चाहे छी तो साधु के संग में संगति करू, संत के संग में रहू, महात्मा के संगति करू, विद्वान के संग करू। कहलखिन साधु के पहचान की छै? ककरा कहल जाइ छै साधु? कोना बुझबै ई साधु छियै? आइ के टाइम में भगवा वेश सब पहिर लै छै, चानन लगा लेबै, गर्दन में माला और हाथ में कमंडल लऽ लेबै तऽ साधु बनि जेबै। भगवा बेस कमंडल और तिलक लगेला से साधु नहीं होय छै। हे बुरकी वासी, सीतापुर वासी, साधु का पहचान सुनो। जिसके अंदर में वो पांच गुण हैं वही साधु है। जकरा में वो पांच गुण भेट जाए ओकरा बुझियो साधु छियै, ओ संत छियै। जकरा में एकोटा गुण कम छै बुझियो दल खाय वाला साधु छियै, ओ भेष मात्र। साधु के पांच गहना कौन कौन? तितिक्षवा कारुणिका श्रीह सर्वदेहिना अजात शत्रव शांता साधु साधव साधु भूषिणा। साधु के पांच आभूषण गहना जिनके अंदर है वो साधु हैं। कौन कौन गहना? पहला गहना तितिक्षावा। साधु के तितिक्षव हेबाक चाही। तितिक्षव के मतलब की है छै? सहनशीलता, सहजता, सरलता। जकरा में सहनशील हो, जे बड़ा बड़ा कष्ट के, दुख के, संकट के सही के क्षमता रखने छै। कियो गायरो पड़ि रहल छै कतबू साधु के, तऽ ओकरा सही के क्षमता छै। मारियो दे पांच लाठी साधु के, तऽ जे सही लिया। ई ने माला पहिरा दियो तऽ खुश भऽ जाय, आ नहि माला पहिरेबै तऽ गैर पहिरा, गमछा ओढ़ा दियो तऽ खुश भऽ जाय, दौल दऽ दिया तऽ खुश भऽ जाय, आ नहि दियो तऽ गैर पहिरा। ए ओ हमर लाल शाह जे रहो हमरा दौल नहि देलको, भागवत करा लेलको, नीक नहि हेतै ओकरा। ई साधु के लक्षण। धक्का मार के द्वार पर से क्यों साधु के भगा देलकै, तैयो में साधु के हंस के बात करना चाही। आह, भगवान के इएह इच्छा छै। ई नहि जे धक्का मारि देली तऽ मुंह लटका लेतै। आत्मस्थ हेबाक चाही साधु। दोसर गहना छियै कारुणिका। साधु माखन की तरह कोमल हेबाक चाही, कठोर नहीं हेबाक चाही, कोमल हेबाक। तुलसीदास बाबा सेहो देने छथिन एतऽ भाव। संति हृदय नवनीत समाना करा करी पर कवि न जाना। और तेसर लक्षण छी साधु के सिरहद सर्वदेहिना। एहि दुनिया में जतेक आदमी छै देहधारी, चाहे ओ चोरी चोर छै, बेईमान छै, लुटेरा छै, शराबी छै, जुआरी छै, पागल छै, गरीब छै, अमीर छै, विकलांग छै, आन्हर छै, बौक छै, बताह छै, कोनो जाति छै, सब के अपन परिवार समझना चाही। साधु के सबके एकटा पागलो के अपन अंग समझना चाहिए। ओ हमरे भाई सबके अपन श्रद्ध मानना चाहिए जे इस संसार में सब हमरे छी, हमर परिवार। अब परिवार में एकटा शराबिये भ गेलै तकरा की मारि देबै जान से? जेहन हुए सब अहाँके अपन छी, अंग छी। संसार में हर व्यक्ति साधु के परिवार छी, अंग छी। अजात शत्रु साधु के ककरो से शत्रुता नहीं करना चाहिए, दुश्मन नहीं करना, बैर नहीं करना चाहिए, लटकाना नहीं चाहिए मुंह के, ककरो गैर नहीं पढ़ना चाहिए। साधु के मुंह से राम के नाम नहीं निकल के, कृष्ण के नाम नहीं निकल के, यदि गाली निकल गए तो बुझियो साधु नहीं छी। साधु के वेश में समाज में पाखंड फैला रहा है। हरि का गुणगान करने वाले के मुंह पे गाली नहीं होती। हरी भरी हरी भली पेड़ में सूखी डाली नहीं होती, और हरि का भजन करने वाले के मुंह पे गाली नहीं होती। भगवान के गुणगान करे वाला के मुंह पे गाली नहीं। और साधु के प्यासल हेबाक चाही। कथी भगवान के चर्चा रात दिन 24 घंटा माला जप चलना चाहिए। साधु हाथ में माला चलैत फिरैत सुतैत उठैत बैसैत माला के नहीं छोड़ै। कतौ कथा होए निमंत्रण देला से नहीं, बिना निमंत्रण देने ओतऽ सबसे पहिने साधु के उपस्थिति हेबाक चाही। सबसे आगा स्थान साधु संत। सुखदेव जी परीक्षित के कथा सुनलखिन, संते के पहिने भीड़ लगलै बिना बजे। परीक्षित लिख चिट्ठी लिखने रहती, हम कथा करेबै छियौ। जतऽ भगवान के कथा होय 10 किलोमीटर 20 किलोमीटर हजारों काज छोड़ के ओहिठाम धुनी रमा के भगवान के कथा सुनना चाहिए। आइ के टाइम में जाबे दौल नहीं जेबे ताबे कथो में नहीं आबे। दौल देबै तब सब आबि। एहन साधु जकरा में 5टा गुण छै ओ साधु छै। निज परिता द्रवही नवरीता पर दुख द्रवही सो संत पुनीता। बूंदाघात सही गिर कैसे खल के बचन संत सहतैसे। जेना बारिश होइ छै, पत्थर खसै छै पहाड़ पर, पृथ्वी पर, ओकर चोट ओकर दर्द ई पर्वत पहाड़ पृथ्वी सहन करै छै, तेना दुष्ट यदि गैरो पड़ि दिया तऽ साधु के सहन कऽ लेबाक चाही। और केओ दुख में छै तऽ ओकर दुख दूर करे के लिए अपन प्राण तक लगा एहन साधु। और संत के शॉर्टकट में परिभाषा सुन ली ते भागवत के अनुसार। और संत के सटीक परिभाषा ई छियै, 100 आ तो के जोड़ देबै तऽ की बनतै? की बनतै? 100 तो बराबर 7 ना संत नहीं, ओहि पर किछु लगतै तखन संत बनतै बाबा। 100 तो बराबर 7, ओहि पर बिंदु देबै, चांद देबै तखन बनतै संत। जे सत्य के मुकुट बांधि लिया, जे सत्य के मुकुट बांधि लिया, सत्य के मार्ग पर चला, वह वास्तव में संत छी। भगवा वेश पहिरला से संत नहीं भऽ जाइ छै। जकरा जीवन में कोनो असत्य नहीं छै, कहियो झूठ नहीं बजा, जे सत्य के लेल अपन जान निछावर तैयार हो जाए, एहन संत के शरण में जाओ। हे माँ, भगवान कपिल माता देवहूति के कहै छथि, हे माँ, एहन संत के शरणागति जाना चाहिए जे भवसागर से तर जाइ छै। सिया राम में सब जग जानी, करऊं प्रणाम जोरी जुग पानी। पैर यदि बाबा भरा गेल हेतै तऽ मंडप के परिक्रमा कऽ लेबै, ई नहि कष्ट नहि सहू, पैर भरा गेल हुए तऽ मंडप परिक्रमा कऽ लेबै। कथा एखन चलते, बड कथा छै। कहे छथिन 24 घंटा संत के बीच में रह के भगवान की महिमा सुनू। हाँ, जाओ ने तो हल्ला किया करे छी, नहीं रह सके छी तो चुपचाप चल जाओ। अरे हल्ला बंद कीजिए, उधर जाके बात कीजिए। ओ मैया उधर जाइए, जाइए उधर। कहे छथिन भगवान के महिमा, भगवान के रूप, भगवान के स्वभाव सुनो। अरे माँ, जखन भगवान के महिमा सुनऽ लागल, कथा सुनऽ लागल, भगवान से प्रेम भऽ जायत, श्रद्धा भऽ जायत। एक के बाद यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधि इत्यादि के बारे में। एक के बाद माता देवहूति भगवान कपिल से कहै छथिन, हे प्रभु, ई दुनिया में एला के बाद तो दुख छै, लेकिन my के गर्भ में बच्चा के दुख नहीं भेटैत हेतै। नहीं, my के गर्भ में तो सुख भेटैत हेतै, ओतऽ नहि ठंडी नहि गर्मी। My के गर्भ में बच्चा कोना अबै छै, कोन कष्ट के भोगऽ पड़ै छै, कथा कनि सुनो। कहलखिन स्त्री के समानता 16 राति ऋतु काल बतायल गेलै, जकरा मासिक धर्म कहै छै। जखन 4 दिन ओ रहै छै, चारिम दिन जे स्नान करै छै तऽ 3 दिन तक उनका शरीर में पाप के निवास रहै छै। इंद्र के ब्रह्महत्या के जे पाप छै, जाहिमे एकटा पाप ओकरा शरीर में निवास करै छै। धोबिन रजकी एहि तरह 3 दिन मुंहो नहीं देखना चाहिए मासिक धर्म में पति के अपना पत्नी। बेड पर सुतना नहीं चाहिए मासिक धर्म में, भोजन नहीं बनाना चाहिए, रसोई नहीं चाहिए। 4 दिन स्नान से निवृत्त हेतै तऽ शुद्ध हेतै, तखन ओ भोजन बनेतै। लेकिन देव यज्ञ करे के पूर्ण रूप से शुद्ध जे होइ छै से सप्ताह के बाद। कहि छथिन सप्ताह के अंदर यदि बच्चा रहि जेतै, 4 दिन छोड़ि के, ओ बच्चा रहते नहीं जायदाद, मलिन रहते। और लोग जाइए डॉक्टर अल्ट्रासाउंड करबै लेल, जे पेट में बेटा छी कि बेटी। लेकिन हमर धर्म ग्रंथ पहिने बता देने छै, पति पत्नी के मिलन हेतै ओ सम तिथि छियै कि विषम। यदि सम हेतै तऽ बेटा, विषम हेतै तऽ बेटी। एहि सम विषम में अंतर छै। 8म 9म 10म दिन यदि बच्चा रहते तो विद्वान रहते। एक के बाद 10 राति छोड़ि के यदि अहाँ गर्भ धारण करबै तखने ओ बच्चा नीक हेतै। हमरा अहाँके ग्रंथ में, हमर अहाँके शास्त्र में, हिंदू धर्म में 16 टा संस्कार छै। क्या गो संस्कार? 16 टा संस्कार। लेकिन ई अभागा लोग 16 टा संस्कार में लुप्त कऽ देलकै 14 टा संस्कार। हिंदू धर्म में संस्कार शुरू भऽ जाइ छै कखन? गर्भाधाने लगसँ। बच्चा यदि जन्म दे के इच्छा अछि जे आप संतान के प्राप्ति करऽ तऽ गर्भाधान संस्कार ओकर पूजा होइ छै। यदि बिना गर्भाधान संस्कार के बच्चा जन्म देबै तो बच्चा भोगी हेतै, ओकरा भोग चाही। तऽ ई संस्कार आदमी गर्भाधान, पुंसवान, अन्नप्रास इत्यादि सब संस्कार लुप्त कऽ के दूगो संस्कार रहि गेलै। एकटा विवाह संस्कार, एकटा अंत्येष्टि श्राद्ध संस्कार, दूटा बचि गेलै। 16 टा में 14 टा गायब भऽ गेलै, दूटा बचा। ओहो विवाह लोग जाके कोर्ट में करऽ लागल, मंडप में, ओहो संस्कार। पिंडदान जे 13 राति में होइ छलै, 3 दिन में लोग पाक साफ करय चाहै। श्राद्ध में यदि पिंड नहीं पड़ते तो मरलहा आदमी प्रेते बनल रहतै। नव द्वारे पुरे देही, पिंड के द्वारा आकार बनै छै। पिंडे पर ई संसार छै। माय के गर्भो में अबै छै तऽ पिंडे के रूप। लेकिन ओ पिंडदानो नहीं करऽ चाही, श्राद्धो लुप्त भऽ गेलै। आब ई कतऽ से नया ग्रंथ बनि गेलै? लोग हवन कऽ कऽ शुद्ध करै, कलश बैसेबै छै। बहुत जगह देखै छी कतऽ ई जेना लिखल छै, ओहो लुप्त भऽ गेलै। हिंदू धर्म के सब संस्कार हमर सनातन धर्म से लुप्त भेल जा रहल अछि। कहै छथिन तऽ गर्भाधान संस्कार केने बच्चा के जन्म नहीं भेल। गर्भाधान संस्कार करो, फिर स्त्री के रज और पुरुष के वृक्ष के द्वारा स्त्री के उदर में प्रवेश करै छै। 5 दिन में बुदबुदा के रूप में, 10 दिन में बढ़ि एतेकटा के मासो शिरोदाभ्याम, 1 महीना में माय के गर्भ में बच्चा के सिर बनै छै। तेसर महीना अबैत अबैत हाथ पैर सब अंग बनि जाइ छै। बेटा छै कि बेटी तेसर महीना में लिंग बोधक छिद्र बनि जाइ छै। एक के बाद बच्चा के माय के गर्भ में 7म महीना, 5म 6म बीत गेल, 7म महीना अबै छै, बच्चा के याद अबै छै हम कोन पाप केलहुं जे पिंजरा में छी। ओ बच्चा के कीटाणु कटै छै, ककरा कहते? ऊपर से कलयुगी माय गरम भोजन करै छै, ओ बच्चा के आंत जलेबै छै। गर्भवती स्त्री के गर्म भोजन नहीं करना चाहिए। ऊपर से ई गर्भवती कहै छथिन अपना सास के, ओ माँ जी निक बाजार से पिज्जा मंगाई दो, समोसा मंगाई दो। ओ भी टारे कनी हमरा समोसा खाय के मन करैया, पिज्जा खाय, फुचका खाय। खाओगी समोसा टेढ़ा, औलाद कहां से तेरे घर में सीधा जन्म लेगा? सीधा औलाद के लिए सात्विक भोजन, मिर्च के भोजन नहीं करू सेवन ज्यादा, सात्विक भोजन। कहै छथिन मिठास करना चाहिए भोजन, माला के जप करना चाहिए। अब देखबै घर में रहत बच्चा, देखबै तारक मेहता के मेहता के उल्टा चश्मा सीरियल, तब बच्चा कतऽ से महात्मा जन्म? महात्मा बच्चा के जन्म के लेल, सुंदर बच्चा के जन्म दे के लेल, संस्कारी बच्चा के जन्म दे लेल, प्रहलाद सनक बच्चा के जन्म दे लेल, ध्रुव सनक बच्चा के जन्म दे लेल, श्रवण कुमार सनक बच्चा के जन्म दे के लेल ओहन संस्कार माय बाप में होना चाहिए। शराब पी के जेबै पत्नी के भैंस के तरह भोगे लेल तो बच्चा कहियो संस्कारी नहीं बन। पत्नी भोगे वाला चीज नहीं छी। भागवत में लिखल या आगा कथा में सुनबे करबे, भैंस के तरफ पत्नी संगे लोग रमन कर कहे जदिन 7 महीना बच्चा के दुख होय छै, बच्चा भगवान के कहे छथिन हे प्रभु जे मैं जन्म दियो ओ कष्ट दे, गरम भोजन मिर्च मसाला खा के हमरा पिंजरा से बाहर निकालू। धीरे धीरे भगवान के स्तुति करैत करैत 9 महीना अबै छै, माय के घर में बच्चा के भगवान के कहै छथिन हे ठाकुर एक बेर हमरा बाहर कऽ दिअ, हम झूठ नहीं बाजब, सत्य बाजब, अहाँ के नाम लेब, अहाँ के ध्यान करब, अहाँ के भक्ति करब, अहाँ के कथा सुनब, जीवन में हम कहियो गलत काज नहीं करब। गर्भावासम समम दुःखम भूतो न भविष्यति। 10 महीना में प्रसूति वायु वेग के द्वारा माय के गर्भ से बच्चा बाहर अबै छै संसार में, माय के गर्भ में भगवान के वादा केने रहे सत्य बात भक्ति करब, बाहर एला के बाद सब किछु बिसरि जाइ छै। ओ बच्चा के कोनो ज्ञान नहीं रहे छै, जाबे ओ बच्चा कनते नहीं ताबे में अपन दूधो नहीं पिए। बच्चा कनिए बड़ा होइ छै, खटमल बच्चर इत्यादि कटै छै और बड़ा होइ छै। 5 साल का बच्चा होइ छै, बच्चा के वजन 5 किलो और 7 किलो पूरा पीठ पर में बस्ता के बैग के टेंग दै छै, इंग्लिश बोर्डिंग में भरना करा दै छै। बच्चा के बेसी वजन, बच्चा से बेसी वजन के बैग कहै छै पढ़, बच्चा के सुख कहिया। अब बच्चा 5 साल के भेलै पढ़नाइ शुरू कऽ देलकै, 20-21 साल के भेलै विवाह करा देलकै, अब पत्नी में 5 साल बिता देलकै, फिर बेटा भेलै तकर चिंता बेटा के पढ़ाब कोना तो नौकरी में जीवन बिता दै छै। एहिना होइत होइत फिर बेटा के विवाह, बेटी के विवाह, बेटा लिख के पढ़ेनाइ लिखेनाइ में 20 बरस बिता दै छै, जीवन एहिना समाप्त कऽ लिअ, कहियो भगवान के नाम लेके ओकरा पास फुर्सत नहीं छै। अरे दिन कहे धनवान दुखी, दिन कहे धनवान दुखी सुखी, धनवान कहे सुख राजा को भारी, राजा कहे महाराजा सुखी, महाराजा कहे सुखी इंद्र को भारी, इंद्र कहे चतुरानन को सुख, ब्रह्मा कहे सुख विष्णु को भारी, तुलसीदास विचार कहे हरि भजन बिना सब जीव दुखारी, तुलसीदास विचार कहे हरि भजन बिना सब जीव दुखारी। भगवान के भजन बिना सब जीव दुखारी। माता देवहूति के भक्ति के एकटा बात के देलखिन, हे माँ एहि संसार में किछु नहीं छै, जहिना लोग अबैया संसार में तहिना संसार में से चलि जाइया। पुनरपि जन्म पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, दोबारा माय के गर्भ में अबै छै फेर कष्ट भोगैया, 84 लाख जोनी में भटकैया। तऽ ई भटकै लेल हम नहीं आयल छी, हमरो कतौ अंत हेबाक चाही, हमरो कतौ मिलन हेबाक चाही। ई जीव के और ब्रह्म के मिलन जाबे तक मिलन नहीं हेतै ताबे तक हम संसार में भटकैत रहब। ताहि लेल हे माँ भगवान के कथा सुनू, श्रवण करू, वंदन करू, अर्चन करू। अंतिम समर्पण, अंतिम नवधा भक्ति के बारे में बतेलखिन जे अपना आप के भगवान में समर्पण भ जाओ। प्रभु हम अहाँ के छी, अहाँ हमर छी, के सिवा दुनिया के नहीं जानै छी। अंतिम समय भी यदि मन में समर्पण आबि गेल तऽ अहाँ के कल्याण भ जाय। भक्ति के एक एकटा बात सुन के माता देवहूति के शरीर पानी बनि गेलनि, देवहूति के शरीर पानी बनि के नदी बहि गेलै। भगवान कपिल प्रसन्न भ गेलखिन, देवहूति के शरीर के अंत में है के पानि बनि गेल, नदी बनि गेल, ओ नदी गंगा सागर में मिल गेल। वही गंगा सागर में भगवान कपिल के निवास भेलनि। ओ गंगा सागर ने ई भक्ति के सागर छियै जेमे माँ देवहूति भक्ति के गंगा बहा देलखिन। वही भक्ति गंगा में भगवान कपिल के निवास स्थान भेलनि। तिला संक्रांति जकरा मकर संक्रांति कहै छियै, मकर संक्रांति के दिन गंगा सागर में स्नान करे के, दान करे के बहुत बड़ा महत्व छे। बोलिए गंगा महारानी की जय। कपिल भगवान के वंश आगा नहीं चल रहे। एक के बाद मनु महाराज के बड़ी बेटी आकृति के विवाह रुचि प्रजापति से भेलनि। पुत्री धर्म के आश्रय लग उनका आठमा साक्षात भगवान यज्ञ नारायण के प्रकट भेलनि। बोलिए यज्ञ नारायण भगवान की। यज्ञ नारायण भगवान के पत्नी के नाम छिए, यज्ञ के पत्नी के नाम छिए दक्षिणा। तै लक बिना दक्षिणा के कोनो जग सफल नहीं होइ छै। जाबे दक्षिणा नहीं देबै यज्ञ में ताबे अहाँ के यज्ञ पूरा नहीं है। यदि यज्ञ के आचार्य रुष्ट भ गेल तो यज्ञ के फल नहीं भेटै। कहै छथिन अनसुईया के विवाह अत्रि मुनि संगे भेलनि। अत्रि के कोनो संतान नहीं है छलनि, तपस्या केलखिन। हुनकर तपस्या से ब्रह्मा विष्णु महेश तीनों देवता प्रकट भ गेलखिन। तीनों देवता कहलखिन वरदान मांगू। अत्रि मुनि कहलखिन हम एगो देवता के बजेने रहो, अहाँ तीन टा किया एलियै? हम तो एकेटा के बजेने रहो। भगवान कहलखिन देखे में हम तीनों अलग छी, ब्रह्मा विष्णु महेश, लेकिन तीनों एके छी, तीनों में अंतर नहीं समझ। मांगू की मांगे छी? आशीर्वाद देलखिन त ब्रह्मा के अंश से चंद्रमा के जन्म भेलै, शिव के अंश से दुर्वासा जी के जन्म भेलै और नारायण के अंश से अनसुईया के गर्भ से भगवान दत्तात्रेय के जन्म भेलै। बोलिए दत्तात्रेय भगवान की जय। मनु महाराज के सबसे छोटकी बेटी प्रसूति के विवाह दक्ष प्रजापति संगे भेलै, जिनका 16 टा बेटी, 16 टा बेटी में से 13 टा बेटी के विवाह धर्म धर्म के पत्नी और धर्ममूर्ति नामक पत्नी के गर्भ से भगवान नर नारायण के प्रकट भेलनि, जे बद्री धाम में विवाह वास केला। जदिन एक के बाद स्वाहा नाम के बेटी जे छै, स्वाहा, स्वाहा के विवाह भेल छै अग्निदेव से। अग्नि के पत्नी के नाम छै स्वाहा। एहि लऽ कऽ हवन करै छथिन पंडीजी तऽ कहै छथिन स्वाहा स्वाहा स्वाहा, देवता लग भोजन पहुँचेबै के काज करै छथिन। और एकटा बेटी के नाम छै स्वधा। स्वधा के विवाह भेल छै पितर देवता से। ताहि लऽ कऽ देव कर्म में स्वाहा पढ़ायल जाइ छै आ पितृ कर्म में स्वधा, स्वधा। एकटा और बेटी भेलनि जिनकर नाम सती। सती के विवाह भोलेनाथ और रानी देवाधिदेव महादेव संगे भेलनि। सती के विवाह महादेव संगे भेलनि। दक्ष प्रजापति यज्ञ केला, ओहि यज्ञ में सब देवता के आमंत्रित केलनि, लेकिन महादेव के नहीं। नारद जी द्वारा पता चललनि सती मैया के कि हुनकर पिता यज्ञ करै छनि, सब देवता विमान लऽ कऽ जाइ छै। माता सती महादेव के कहलखिन चलू ने। महादेव कहलखिन जतऽ से निमंत्रण नहीं आवे ओतऽ नहीं जाए। पार्वती सती मैया कहै छथिन हम जाए, कहलखिन नहीं जाओ। कहलखिन हम जाइ छी, कहलखिन जाओ, एकर फल बुझबै। सती मैया नहीं मानलखिन, महादेव दूत लगा देलखिन, गेलखिन। ओ तो सब देवता के भाग लागल रहे, महादेव के कतौ भाग नहीं रहे। दक्ष प्रजापति कहै छै भिखमंगा के पत्नी हमरा जग में किया आयल, ओ भांग खाए वाला, ओ भिखारी, ओ शमशान में रमन करे वाला के पत्नी हमरा जग में किया आयल। महादेव के बहुत अपमान केलखिन जखन दक्ष प्रजापति, माता सती सहन नहीं कऽ पेलखिन, अपन शरीर के अग्नि कुंड में समावेश कऽ देलखिन। तखने हाहाकार मच गेलनि। महादेव के पता चललनि, महादेव जटा में से एकटा केश उपारि के पटक देलखिन, ओहिसे वीरभद्र के प्रकट केलखिन। वीरभद्र जाके की केलखिन, दक्ष के प्रजापति के काटि देलखिन, भृगु ऋषि आदि के दाढ़ी खींच लेलखिन, दंड देलखिन, उथल पुथल। मचि गेलै ने ओहि यज्ञ में सबके दंड देबऽ लगलखिन। महादेव ओहि सती के शरीर लऽ के तांडव केलखिन। जे जे स्थान पे ओहि सती के शरीर के अंग गिरल ओ सब स्थान शक्तिपीठ के नाम से जानल जाइया। एहि कलयुग में जे ओहि शक्तिपीठ के दर्शन करैया, जे इच्छा रहै छै ओकर इच्छा महादेव और माँ भगवती की कृपा से पूर्ण होइ छै। सब महादेव के विनती केलखिन, हे प्रभु दक्ष के सिर जोड़ दियो। महादेव कहलखिन सामने से ककरो मरि नहीं सकै छी, जे पीछा मुड़ी क क बैसल हैत तकरा हम मारब। एकटा बकरी जा रहल छै, बकरा। महादेव त्रिशूल चलेलखिन। देखियो तखन गप करे में नींद नहीं लगे छलै, एखन नींद लगे छै कैमरा लग बैस के। पीला साड़ी, हाँ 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 सुतै छलियै पीला साड़ी। तखन महादेव बकरा के सिर काटि देलखिन त्रिशूल से, बकरा के सिर दक्ष के लगा गेलै। ताहि लऽ कऽ महादेव पूजा कऽ के पंडीजी सब की कहै छथिन, बम बम। किछो नहीं है, एक लोटा जलो नहीं है। भोला बाबा के मंदिर में चलि जाओ, बम बम रुक कहि दियौ, भोला बाबा के प्रसन्न भऽ जाइ छै। भोला बाबा के अपन ससुर के याद आबि जाइ छै, हमर ससुर के नाम बकरा के जरा भमिया रहल। ई सती के वंश भेलै। आगा मनु महाराज के दू गो जे पुत्र रहे, एगो प्रियव्रत एकटा उत्तानपाद। प्रियव्रत उत्तानपादो सदरूपापदै सुतो वसुदेव कल्याण जानाम जगदीश। उत्तानपाद राजा जे रहे, उत्तानपाद राजा के दू गो पत्नी, एकटा के नाम सुनीति और एकटा के नाम सुरुचि। सुनीति के मतलब होइ छै जे शास्त्र के नीति पे चला, जे धर्म के नीति पे चला, जे वेद के नीति पे चला, जे ज्ञान के नीति पे चला, जकर सुंदर नीति हुए से छियै सुनीति। आ सुरुचि के मतलब हेतै जकर नया नया रुचि, नया नया इच्छा। आइ काठमांडू, कहियो दुबई, कहियो हलेसी, कहियो पोखरा, कहियो श्रीनगर, कहियो जम्मू, कहियो कतौ घूमे के इच्छा हुआ, जकर नया नया रुचि खाइ खाइ के, देखे के, पहिरे के, आ ई साड़ी कल ओ साड़ी कल ई आना, जकर नया नया इच्छा नया नया रुचि हुआ तकर नाम छै सुरुचि। एक दिन जखन सुनीति गर्भवती रहती त राजा उत्तानपाद त्याग देलखिन, जाओ एतऽ से। सुनीति गर्भवती अवस्था में संत के आश्रम में एलखिन। संत के आश्रम में आबि के संत के सेवा केलखिन। संत के कहै छथिन, बाबा अहाँ अपन सेवा में हमरा राखि लिअ। गर्भवती सुनीति संत के सेवा करऽ लगलखिन। एक दिन संत के कहै छथिन सुनीति, बाबा हमर एगो सौतिन यऽ जिनकर नाम छी सुरुचि। हमर सौतिन के विवाह के कई साल भऽ गेलै, हमर सौतिन के धिया पुता नहि भऽ रहल छै, आशीर्वाद दियौ हमर सौतिन के धिया पुता होय। संत कहै छथिन, बेटी जै सौतिन के कारण राजा तोरा घर से भगा देलको तै सौतिन लेल बेटा मंगै छह, जो तोहर सौतिन के तऽ बेटा हेबे करतो, लेकिन तोरा गर्भ में जे बच्चा छौ ओहि बच्चा के देखे के लेल भगवानों के आबऽ पड़ते, भगवानों के आबऽ पड़ते। सुनीति के कोख से जे बच्चा जन्म लेलखिन तिनकर नाम पड़लै ध्रुव। ध्रुव एक दिन ध्रुव जी अपना पिताजी के गोदी में गेला बैसी के। माता सुनीति ध्रुव जी, माता सुरुचि ध्रुव जी के कोरा में से उतारि देलखिन। कहै छथिन, ध्रुव पिता के गोदी में अहाँ नहि बैस सकै छी, पिता के गोदी में बैसऽ चाहै छी तऽ अहाँ हमरा कोख से जन्म लिअ, भगवान से प्रार्थना करू जे अहाँ हमरा कोख से। ध्रुव जी कनैत कनैत माँ लग एलखिन। अपना माँ से कहै छथिन, माँ मंगलम तात परे सुमस्ता मृंगदै जनो यत् पर दुःखस्तत सत्यम सुरुच्या वेतम भवान में यद दुर्भागाया उदरे गिरी। हे माँ, एहि जे माता सुरुचि हमरा कहलक अभागिन के बेटा, ई बात हमरा हृदय में कांट के तरह चुभ रहल यऽ। माँ, अहाँ अभागिन छी, ई बात के बदला जरूर लेब। सुनीति कहै छथिन, ध्रुव, माँ के बारे में बुरा नहीं सोचना चाहिए। जेना हम माँ छी ने, तेना सुरुचियो अहाँ के माँ छी। पिता के कोरा में बैस के की करब? बैसबा के तऽ परम पिता के कोरा में बैसू का। ध्रुव जी कहै छथिन, माँ, परम पिता कतऽ भेटै छथिन? कहलखिन, परमात्मा सर्वत्र वर्तते, भगवान सब जगह व्याप्त छथिन। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगटे भगवान। भगवान सब जगह छथिन। ध्रुव जी विदा भेला घर से भगवान के प्रकट करे के लिए, लेकिन गुरु नहीं छै। जाबे गुरु नहीं बनेबै ताबे गोविंद के प्राप्ति नहीं कऽ सकै छियै। गु मने अंधकार, रू मने प्रकाश। जे जीवन के अंधकार मिटा के ज्ञान के प्रकाश दऽ के गोविंद से मिला दिया, एहन गुरु के बनाओ। जाबे तक आदमी गुरु नहीं बनेबैया, जन्म लेला के बादो मैये के गर्भ में यऽ। ओहि दिन ओकर जन्म होइ छै जे दिन गुरु बनै छै। गुरु बिन भव निधि तरही न कोई, जौ बिरंच शंकर सम होई। लेकिन एक कलयुग में केहन गुरु केहन चेला होइ छै सरकार? लोभी गुरु लालची चेला, दोनों नरक में ठेलम ठेला। एहन गुरु नहि बनल की चेला जी? नहीं नहीं हेतै ना। गुरु तो ऐसा चाहिए, चेला से कुछ नहीं ले, चेला तो ऐसा चाहिए, गुरु को प्रेम से सब कुछ अर्पण कर दे। नारद जी के गुरु बनेला। जमुना स्नान केला, जमुना स्नान केलखिन, पहिने फल खा के जप केला, फिर जल पी के, फिर पत्ता पी के। ध्रुव जी के जखन जप के 4 महीना भेलखिन तऽ हवा पी के ध्रुव जी के जप के कान में जे द्वादश अक्षर मंत्र दे नमो भगवते वासुदेवाय, ओ जप कऽ रहल छथि। 5 महीना जखन ध्रुव जी के भेलनि तऽ अपन सांस के रोकि लेलखिन। पंचमे मास नो प्राप्त जित श्वासो नृपात्मज, ध्यायन ब्रह्म पदे केन प्रस्तो सेवाचला। ध्रुव जी अपन सांस के रोकला। ध्रुव जी जे अपना सांस के रोकलखिन तऽ चराचर में, एहि धरती में जीव जंतु देवी देवता सबहक सांस रुकि गेलै। मनुष्य से लऽ कऽ देवता तक के सब देवता घबरा के ब्रह्मा के शरण में एलखिन। ब्रह्मा के छथिन, जोगति तेरो सोगति मेरो। महादेव के शरण में एलखिन। महादेव कहै छथिन, हमरो सांस लेल नहि होइया। सब भगवान नारायण के शरण में एलखिन। भगवान नारायण कहै छथिन, नेमं विदामं भगवान प्राण रोदम चराचरस्य किल सत्वदामनं विदेतन्नो ब्रजनाद मोक्षं प्राप्ता वयं तम शरणं शरणं। अहाँ सब चिंता नहीं करू। हमर नन्हा सा भक्त ध्रुव जे अपन सांस के रोकने या, ते अहूँ सबके सांस रुकि गेल या। एहन सांस रोके वाला बच्चा के दर्शन करे ले चलू। एहन सांस रोके वाला बच्चा के दर्शन करे ले जाओ। सब देव सांस रोके वाला दर्शन ध्रुव जी के दर्शन करायल। हाँ, ध्रुव जी भगवान के देखऽ चाहे छथिन, भगवान जी ध्रुव के। ध्रुव जी के ज्ञान नहीं छनि, भगवान शंख गाल में लगा देलकनि। जो न जानहि तेहि देहु जनाहि, जानत तुम ही तुम ही हे जाई। ध्रुव जी के अपना गोदी में भगवान बैसेलनि। उमा दारु जो सित की नाई, सबहि नचावत राम गोसाई। ध्रुव जी के कहलखिन, बेटा मांग, की मांगे छा? ध्रुव जी कहै छथिन प्रभु किछु नहि चाही। कहलखिन किछु तऽ मांग। कहलखिन सब किछु भेट गेल, की करब मांगि के? कहलखिन किछु तऽ मंगैये पड़त अहाँके। कहलखिन भक्ति चाही। ध्रुव जी कहल से भगवान कहै छथिन बेटा ध्रुव, जंगल में किया आयल रहो? जंगल में तऽ आयल रहो भगवान के प्राप्ति के लेल, और एतऽ मंगै छी कथी? भक्ति। कहलखिन जे हे प्रभु, आप किछो और नहीं चाही, पिता के गोदी में बैसल छी। ध्रुव जी गेला और भगवान के दर्शन क के, भगवान से आशीर्वाद ल के अपन माँ के प्रणाम कर गेलखिन सुनीति के। तब सुनीति हाथ पकड़ लेलखिन, बेटा हमरा प्रणाम नहीं करू, पहिने सुरुचि माँ के प्रणाम करू। ऐ सुरुचि माता एहन बात नहीं कहता त अहाँ के कोरा में भगवान नहीं बैसेबता। सुरुचि माता ध्रुव जी के ले राजगद्दी के तैयार केलखिन। सुरुचि माता के एगो पुत्र भेलनि जिनकर नाम छनि उत्तम। उत्तम कुबेर महाराज के बगीचा के उजाड़ि देलखिन। जखन उजाड़ि देलखिन तऽ यक्ष लोकनि उत्तम के मारि देलखिन। नया राजा ध्रुव के बनायल गेल। ध्रुव जी राजगद्दी पर बैसला। 36,000 वर्ष ई धरती पर राज केलखिन ध्रुव जी। 36,000 वर्ष राज कऽ के ध्रुवलोक में ध्रुव तारा के रूप में विख्यात भऽ गेला। मृत्यु के जीत के मृत्यु पे विजय प्राप्त कऽ लेलखिन आ ध्रुवलोक तारा के रूप में व्याप्त भऽ गेला। बोले ध्रुव जी महाराज की भक्ति हेबाक चाही ध्रुव की तरह। कहै छथिन भगवान के नाम कतौ रही लैत रहू, जे करी चलैत उठैत बैसैत भगवाने के नाम ली। एकटा कहै छथिन एहि मन में काम वासना जे जगै छै तऽ दूगो रास्ता छै, एकटा आँखि और एकटा कान। एहि आँखि से कोनो गलत चीज देख लेबै तऽ काम जागत, कान से गलत बात सुनबै तऽ काम वासना जागत। अजामिल नाम के एकटा ब्राह्मण रहे जे जजमान के घर से पूजा करा के अबै छलखिन। जखन जजमान के घर से पूजा करा के अबै छलखिन तऽ एकटा बेस्या के देखलखिन, गणिका के। हाँ पता छै, तैयार छै, कथा आबि रहल छै, तखन आबि गेल छै ओहो कथा, तखन झांकी के बजा लेबै। कहै छथिन अजामिल ओहि गणिका बेस्या के जे देखलखिन तो गणिका के देख के मोहित भऽ गेलखिन। गणिका के कहलखिन सुंदरी हम अहाँ से प्रसन्न छी, अहाँ हमरा से विवाह करू। गणिका कहै छथिन अहाँ ब्राह्मण पंडित हमरा से विवाह कोना करब? कहलखिन जे धन चाही अहाँ लिए, लेकिन विवाह हमरा से करू। बेस्या के चाही धन, अजामिल के चाही पत्नी, वो बेस्या के रूप में अजामिल ओहि गणिका बेस्या से विवाह कऽ लेला। जे काल्हि तक पंडीजी पूजा करबै छलखिन अजामिल, ओ बेस्या से विवाह कऽ के पूजा पाठ छोड़ि देलखिन। पूजा पाठ छोड़ि के की करऽ लगला? पूजा पाठ छोड़ि के चोरी डकैती करऽ लगला। अजामिल के 9टा बच्चा भेलै, 9 तहिना निकलि गेल। 10म जखन पत्नी के गर्भ में रहै, 10म पुत्र के नाम रखलनि संत के कहला से नारायण। अजामिल एतेक पाप केलखिन जे यमराज के दूत प्राण ले लेल। My बाप के छोटका बेटा पर मन रहै छै बेसी, my बाप छोटका बेटा से बेसी प्रेम करै छै। अजामिल मरऽ लगला तऽ कहै छथिन बेटा नारायण नारायण, बजा रहल छथिन अपन बेटा नारायण के। लेकिन ई आवाज भगवान लग पहुंचले। भगवान कहलखिन ई हमरा किया बजा रहल यऽ? भगवान के धाम से विमान एलै, अजामिल सनक पापी के भगवान के धाम के प्राप्ति भऽ गेलै। किया? ओ बेटा के नाम अजामिल नारायण रखने। लोक पहिने बुड़बक नहीं रहे जे बेटा के नाम राम श्याम कृष्ण दामोदर माधव मुकुंद मुरलीधर रखै छलखिन बेटी के नाम, लक्ष्मी, सीता, दुर्गा, राधा, रुक्मणी, जयंती, एहन रखै छलखिन। आब तऽ फैशन भऽ गेलै, नामो लोग गूगल पे सर्च करैया, स्टाइलिश यूनिक नाम हेबाक चाही। चिंटू, मिंटू, पिंटू, लिट्टी, चोखा, समोसा, गुड़िया, बुढ़िया, बुढ़िया, एहन नाम। जथा नामा तथा गुण, जेहन नाम तेहन गुण। तिलक भगवान के नाम पर ही बच्चा के नाम राखी, ओहियो बहाना मुंह से 10 बेर भगवान के नाम निकला। ओना भगवान के नाम लेके टाइम नहीं अछि, लेकिन बेटा के नाम यदि भगवान के ऊपर है तो मुंह से 10 बेर तैयो निकला। भगवान से बड़ा भगवान के नाम छै। राम तापस तारी, नाम कोटि खल कुमति सुधारी, कहाँ कहाँ लगी नाम बराई, राम न सकही नाम गुण। भगवान से पैघ भगवान के नाम, भगवान के नाम ले वाला एकटा भक्त भेला के त हिरणा कश्यपु के पुत्र, हिरणा कश्यपु के पत्नी के नाम कयाधु, कयाधु के 4टा पुत्र में एकटा के नाम प्रहलाद। प्रहलाद भगवान के बहुत भक्त छै, नारायण के दिन रात भजन करै छै। प्रहलाद के मारे के बड कोशिश केलखिन हिरणा कश्यपु, ओ जे नारायण के नाम लै छलखिन, केनो पेड़ से खसा के, केकनो जहर द के। एक बेर होलिका के वरदान में चादर मिलल रहनि, जे ओ चादर ओढ़ के बैस जेथिन अग्नि पर त नहीं जलथिन। होलिका के कहलखिन एकरा लऽ के बैस जाओ आगि पर। होलिका प्रहलाद के मारे लेल बैसलखिन। होलिका जे चादर ओढ़ने रहथिन ओ चादर उड़ के प्रहलाद के ऊपर आबि गेल। प्रहलाद बचि गेलै और होलिका जलि गेल। तऽ ये से होलिका दहन होइ छै। प्रहलाद के गुरु संडामर के स्कूल में भेजलखिन पढ़े के लेल। गुरुकुल में भी प्रहलाद भगवान के नाम लै छथिन। हिरणा कश्यप और प्रहलाद जल्दी आ जाओ, और नरसिंह भगवान। प्रहलाद गुरुकुल में जाके गुरुकुल के सब बच्चा के कहै छथिन हम जेना करब तेना करब। गुरुकुल में जाके प्रहलाद कहै छथिन श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, भजुमन नारायण नारायण नारायण, भजुमन नारायण नारायण नारायण। जब ई कीर्तन जे भऽ रहल छलै, ई कीर्तन के आवाज गुरुजी के गान में गेलनि। रोशन डावर गुरुजी कहै छथिन कीर्तन के कऽ रहल या एतेक राति तक 9:50 भऽ गेलै। ऐं ई पंडित कतऽ से आबि गेल छौ, कीर्तन कऽ रहल छौ, सुतऽ नहि देतौ। ऐं ई बरबजिया दाढ़ी, चल कीर्तन बंद करबै। जे कीर्तन बंद करै लए अबै ने, एतऽ जे अबै अमरलाल शाह के दरवाजा पर, ओकरो नीक लग तऽ ओहो ताली बजा के करऽ लगे की श्रीमन नारायण नारायण नारायण। ओना जे भगवान से नमहर छी अपन हाथ नीचा राखब, आ जे भगवान से छोट छी दुनू हाथ ऊपर करियौ। तऽ सब जे भगवान से छोट छी सबके हाथ ऊपर होना चाहिए, आ जे नमहर छी से एना के चद्दर तर में रखने हेबै, आ सब आदमी ताली बजा के श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण। ई कीर्तन बंद करबै लेल जे बच्चा जाइ छलखिन, गुरुजी कहलखिन जो कीर्तन बंद करबै लेल, ओ बच्चा वापिस नहि, ओ कीर्तन अंत में गुरुए जी गेलखिन कीर्तन बंद करै लेल। गुरुजी जे गेलखिन कीर्तन बंद करबै ले, कीर्तन के तेहन करंट लगलनि गुरुजी के, गुरुओ जी खुद के करऽ लगला भज मन नारायण नारायण नारायण, भजमन नारायण नारायण नारायण, भजमन नारायण नारायण नारायण, भजमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण। ई कीर्तन के आवाज पहुंच गेलै कतऽ? सुतलाहा राक्षस के कान में। राक्षस सब चाहत थोड़ी जे भगवान के कथा होए, हैं? भगवान के नाम होए। हिरणा कश्यप के कान में ई कीर्तन के आवाज पहुंचले। हिरणा कश्यप के जे कीर्तन के कऽ रहल यऽ, नारायण के नाम के लऽ रहल यऽ, हमर दुश्मन के नाम। हिरणा कश्यपु एक हाथ में गदा, एक हाथ में तलवार लेने दौड़ लेलखिन कीर्तन के बंद करबै ला। देखै छथिन गुरुकुल में सब गुरुओ जी नचैया, खूब जोर से गदा पटक देलखिन पृथ्वी पर। जखने गदा पटकलखिन कीर्तन बंद हो गेल। यदि हिरणा कश्यपु किनको छुई दैतथिन तऽ ओहो कीर्तन कर, लेकिन छुलखिन नहि, गदा प्रहार केलखिन, कीर्तन बंद भऽ गेलै। गुरुजी साइड भऽ गेल। हिरणा कश्यपु प्रहलाद के पकड़ लेलखिन और कहै छथिन, हे दुर्वनीत मंदात्म कुल भेद कराधम स्तंभ मक्षा सनुद्भूतम निश्चय तबाद्यमक्षयम। अरे प्रहलाद, आइ तोरा यमराज लग जैसे कियो नहीं बचा सकै छै। राति दिन मना के लियो हमर दुश्मन नारायण के नाम नहीं ले, हमर बात नहीं मान, तू नारायण के नाम बता। जय नारायण के तू राति दिन नाम लै छा, ओ नारायण तोरा त बाद में मारबो, पहिने तोहर नारायण के देख चाही छियो कत। प्रहलाद कहै छथिन, नो केवलम में भवतश्च राजन शोवे बलम बलीनाम चा परेशान परे बरेमी स्थिर जंगमा ये ब्रह्मादयो येन वंश प्रणीता। पिताजी नारायण केवल हमरे टा नहि, सभक नारायण छथिन, सर्वंतर्यामी छै। सुर अनेक फिर कन भगत पे पद सुर सुस्वाद का पुनि ताल मजीरा बजाती फिरे मीरा मत वारी सी सिया राम कथा कितनों ने लिखी, सिया राम कथा कितनों ने लिखी, पर तुलसी जैसी मर्याद कहाँ। नरसिंह बसी प्रति खंबन में, पर काढ़न को प्रहलाद कहाँ। नरसिंह बसे प्रति खंबन में, बर काढ़न को प्रहलाद कहाँ। नरसिंह भगवान खाम फायर के प्रकट भऽ गेल की। बोलिए नरसिंह भगवान की। नरसिंह भगवान हिरणा कश्यप के पकड़ लेलखिन आ जांग पे सुता लेलखिन, आब तोरा मारबो। हिरणा कश्यपु कहै छथिन, अहाँ हमरा नहि मारि सकै छियै, हम ब्रह्मा से वरदान मांगने छी, नहि हम दिन में मरब नहि राति में। भगवान कहै छथिन, नहि दिन छियै नहि राति छियै, गोधूली बेला मर। हिरणा कश्यप कहै छथिन, तैयो नहि मरब, हम ब्रह्मा से वरदान मांगने छियै, नहि हम बाहर मरब नहि भीतर। भगवान कहलखिन, नहि बाहर छियै नहि भीतर छियै, बीच डेहरी छियै। कहलखिन, हम ब्रह्मा से वरदान मंगने छियै, नहि नीचा मरब नहि ऊपर। भगवान कहलखिन, नहि नीचा छै नहि ऊपर, अहाँ हमर जान। कहलखिन, तैयो नहि मरब। किया नहि मरब? हम ब्रह्मा से वरदान मंगने छियै, नहीं हम अस्त्र से मरब, नहीं शस्त्र से। भगवान कहै छथिन, नहि हमरा लग अस्त्र या नहि शस्त्र या, अपन नाखून से अहाँके अतरी चीरब तखन मारब। कहै छथिन, तैयो नहि मरबै हम, हम नहि पशु से मरब नहि मनुष्य से। भगवान कहै छथिन, नहि हम पशु छियै और नहि मनुष्य, आधा नर छियै आधा सिंह छियै। कहलखिन, तैयो नहि मरब, हम ब्रह्मा से वरदान मंगने छियै, 12 महीना में कोनो महीना नहीं मरब। भगवान कहलखिन, एतबी तऽ तोरा ज्ञान रहो, महीना 12 टा होइ छै, 13 टा महीना होइ छै। 13वां महीना ओ बाबा 13वां महीना अहीं सनक पापी के लेल बनेल। हिरण्यकश्यप कहै छै, महीनो 13 होइ छै, ई पता रहिता तऽ मिल लेकिन। हाँ, 13वां महीना भेलै मलेमास, पुरुषोत्तम के महीना, लोंद के महीना, अधिक महीना, 3 साल में ओ महीना अबै छै। ई पता रहितै तऽ मानि। कहलखिन, तैयो नहि मरब, विधाता के सृष्टि में नहीं मरि सकै छी। भगवान कहलखिन, चल हमरा सृष्टि में मर। हिरण्यकश्यपु के अतरी के चिरा लगलखिन। हिरण्यकश्यप चिल्लाय छथिन, चिल्लाय छथिन हिरण्यकश्यप। आवाज उठेबै ओहिमे कहियो। हिरण्यकश्यप कहलखिन, चल चल, मरे लेल तैयार हो। हिरण्यकश्यप कहै छै, आ चिल्ला लगलखिन, आ आ आ आ। हिरण्यकश्यप के प्राण के हरण केलखिन। हिरण्यकश्यप के मारला के बादो नरसिंह भगवान के क्रोध शांत नहीं भेलै। नरसिंह भगवान के बैसले एकटा कुर्सी दियौ ने। हे दैया, दऽ दऽ कुर्सी, नीचा बैस जा। दैया, दह कुर्सी। लक्ष्मी मैया एलखिन क्रोध शांत करै लए, तैयो क्रोध शांत नहि भेलै। तखन प्रहलाद के जीभ से चट के अपन क्रोध शांत केलखिन। प्रहलाद भगवान के स्तुति केलखिन, ब्रह्मा दया सुरगना मुनयेत सिद्ध सत्व एक दान मत प्रभा। हे प्रभु, ब्राह्मण में 12 टा गुण होइ छै, सम, दम, तप, स्वाध्याय, अध्ययन, त्याग, संतोष, तितिक्षा, प्रसय, विद्या, आत्मज्ञान, अनसूया। यदि 12 गुण से संपन्न ब्राह्मण के भगवान के भक्ति नहीं भेलै तो ब्राह्मण नहीं छै। प्रहलाद कहै छथिन, हे प्रभु, ब्राह्मण कुल में जन्म भेल, राक्षसी कुल में हमरा अहाँ के मेल कहाँ? हमर पिता जीवन भरि अहाँ से बैर केलक और अहाँ से बैर जे करै छै ओकर पतन भऽ जाइ छै। भगवान कहै छथिन, आह रे प्रहलाद, एहि राक्षस के वंश में एहन ज्ञानी अहाँ जन्म लेलहुँ, मांगू की चाही? प्रहलाद कहलखिन, किछो नहीं चाही, लोभ नहीं दिया हमरा। कहलखिन, किछ मांगू। नरसिंह भगवान कहै छथिन, जे आइ चाहब से देब अहाँके। प्रहलाद कहै छथिन, प्रभु, दै लए चाहै छी धन दौलत नहि, बुरा या भराए भला हिरणा कश्यपु हमर पिता रहे, अहाँ से बैर, अहाँ से जे बैर करै ओकरा नरक में जगह छै, हमर पिता के नरक में नहीं लऽ जाओ, नरक लऽ जेबै तऽ हमरा लऽ चल। भगवान कहै छथिन, धन्य छी प्रहलाद अहाँ, जे पिता जीवन भरि अहाँके मारे के कोशिश केलक। तकरा लेल नरक जाय लए चाहै छी। आइ ओ कुल तरि गेल जे कुल में अहाँ के जन्म भेल प्रहलाद। आइ अहाँ के पिता टा के उद्धार नहि, अहाँ के पूरा वंश के उद्धार करै छी। 7 पीढ़ी मातृपक्ष, 7 पीढ़ी पितृपक्ष, 7 पीढ़ी ससुर पक्ष, 21 पीढ़ी के उद्धार भ गेलनि। प्रहलाद भगवान के बड़ा भक्त बनला। पूरा प्रहलाद के कृपा से पूरा राक्षसी वंश के उद्धार भ गेलै। जे परिवार में एकटा भगवान के भक्त भ जाए, जे परिवार में एकटा वैष्णव भ जाए, ओकर 21 पीढ़ी तरि जाइ छै, ओकर 21 पीढ़ी तरि जाइ छै। एकटा वैष्णव भेल, धन्य अछि हमर वंश, जे वंश में एकटा वैष्णव भक्त भेल। ताहि लऽ कऽ वैष्णव बोले भक्त वत्सल भगवान की जय। बैठ जाओ नरसिंह भगवान, बैठो बैठ जाओ। और झांकी के जो कलाकार हैं वो भी आ जाए। लोग भगवान के कखन याद करिए? जखन दुख रहे छै तखन। सुख में भगवान के बिसर जाइए। दुख में सुमरन सब करे, सुख में करे न कोई। जो सुख में सुमरन करे तो दुख काहे। परमात्मा के याद कखन करैया? जखन दुख होइ छै। एकटा हाथी रहे, ओहि हाथी के नाम रहे गजेंद्र। गज मने हाथी, इंद्र मने राजा। जे हाथी के राजा रहे तकर नाम छी गजेंद्र। गजेंद्र हाथी के 50 टा पत्नी, 150 बेटा रहे। एक दिन वो हाथी सरोवर में गेला स्नान करे लेल, एकटा ग्राह पकड़ लेलक। ग्राह प्यार छोड़िए नहि रहल छै। हाथी के पहिने लगलनि जे कोनो छोटका मोटका जीव छी। जखन हाथी के कमजोर भऽ गेलखिन तऽ भगवान के कहै छथिन, बेटा के पहिने कहलखिन हमरा खींचू बाहर करू। बेटो खिंचलकै, पत्नियों खिंचलकै। जखन हाथी नहि निकललै तऽ बेटो छोड़ि देलकै, पत्नियों छोड़ि देलकै। हाथी सोचैए जखन बेटा नहि अपन भेल, पत्नी नहि भेल, ओहो साथ छोड़ि दै छै दुख के घड़ी, तऽ दुनिया में अपन के है? तखन भगवान के कहलखिन, जे भगवान एहि संसार के बनेने छियै, भगवान हम रक्षा। भगवान एलखिन और ग्राह सहित हाथी के खींच लेलखिन। ओहि ग्राह के सुदर्शन चक्र से प्राण के बद्ध केला और गजेंद्र के प्राण के बचेलखिन, ओहि हाथी के प्राण के बचेलखिन। ई गजेंद्र मोक्ष के कथा, ककरो प्राण जखन निकलै छै ओहि समय में यदि भऽ जाय तऽ भगवान के धाम के प्राप्ति होइ छै। केओ मरि गेल छै तऽ श्राद्ध स्थल में तऽ ओकर पिंडदान होइ छै, ओतय यदि एकर श्लोक के पाठ हेतै तऽ ओकरा मोक्ष के प्राप्ति होइ छै। बोले भक्त वत्सल भगवान की जय। कहै छथिन भगवान के जे चीज चढ़ा दी वो चीज प्यार से नहीं लगना चाहिए। भगवान के फूल प्रसाद चढ़ि गेल छै, प्यार से लागि गेल तऽ अहाँके घर के धन चलि जाय, लक्ष्मी चलि जाय। गलतियों से भगवान के चढ़ेला चीज में प्यार नहीं लगना चाहिए। तुलसी में गुजनट नहीं लगना चाहिए। दुर्वासा जी के भगवान विष्णु एगो माला देने रहे पहिरे ला। दुर्वासा जी इंद्र लग गेलखिन, इंद्र भोजन करेलकै, इंद्र पर खुशी भऽ कऽ दुर्वासा जी ओ माला इंद्र के पहिरा देलखिन। इंद्र कनी देर माला पहिर के ओ माला निकल के रख देलखिन। हाथी ओ अपना प्यार लऽ कऽ माला तोड़ि देलकै। हाथी जे माला तोड़ि देलकै तऽ इंद्र के लक्ष्मी चलि गेलै, कियाक तऽ भगवान के गर्दन के माला रहे, ओकरा हाथी अपना प्यार से कुचल। इंद्र के राज पर दैत्य सम्राट विरोचन के पुत्र, प्रहलाद के पोता, हिरण्यकश्यप के परपोता राजा बलि को लेलखिन। राजा बलि कब्जा भऽ गेलै। राजा बलि दैत्य सम्राट बनि गेला। आब देवता सबके चिंता भऽ गेलै। तखन समुद्र मंथन भेल। ओहि समुद्र मंथन में अमृत निकलल, कामधेनु गाय निकलल, जहर निकलल, चंद्रमा निकलल, लक्ष्मी निकलल, अप्सरा निकलल। तब विष जे छै केओ पीबै लए तैयार नहि, तब महादेव पीला, जैसे महादेव के नाम नीलकंठ। सब चीज सब देवता के प्रदान कयल गेलनि। आब अमृत के लेल देवता दाना में युद्ध भेलनि। तकर मोहनी के रूप धारण कऽ के भगवान अमृत बंटला। बोले मोहनी भगवान की जय। देवता सब अमृत पी के अमर भऽ गेल। कहै छथिन राजा बलि अपना गुरु के, दैत्य के गुरु के नाम की छियै कहियो तऽ? दैत्य के गुरु के नाम शुक्लाचार्य। दैत्य के गुरु शुक्राचार्य। देवता के गुरु, देवता के गुरु मंडल, कमंडल की करबै? अच्छा, राखि देबै। है है कमंडल बौआ, बड़ा प्रेम से दिलौं कमंडल में रखै ला। हमरा कमंडल नहीं रे, में राखि दै छी। कहै छथिन कमंडल। आप देवता सब अमृत पी के अमर भऽ गेला। देवता जे अमर भऽ गेल अमृत पी के, कहै छथिन अब देवता के हरा नहीं सकै छी, देवता के हरबै के की रास्ता या? कहलखिन देवता के हरेबा चाहै छी तऽ तीन टा काज करू। जे जीवन में तीन टा काज करैया ओकरा डर से देवतो कांपैया। कथी कथी? गाय के सेवा, संत सेवा और गुरु की सेवा। गाय किनका किनका घर में यह हाथ उठाता? अब भैंस ककरा ककरा घर में ये से सब हाथ उठाओ, उठाओ, उठाओ। भैंस वाला सब, बड़ नीक कथा छै। एतेक आदमी के घर में भैंस या? वाह भाई। भैंस ककर सवारी छियै? यमराज। रखमे घर में यमराज के सवारी, प्राण लेल धर्मराज नहीं, यमराजे। एक जगह गेल रहूं कथा करे ला, जजमान कल के पंडित जी अहाँ लग 2.5 लाख में भैंस किनने छी, दूध खूब। हम कहलिए कतऽ? एहिठाम गोर पार्क के पास में सिमरा। कहै छथिन खूब दूध पी। हम कहलिए दूध पी कऽ हम मोट हैब या नहीं हैब एकर गारंटी नहीं, लेकिन 7 दिन में भैंस के दूध पी के बुद्धि जरूर हमार भैंस सनक भऽ जायत। गाय के दूध पीना चाहिए। गाय के दूध चंचलता प्रदान करै छै, मानसिकता के ठीक करै छै, बड़ा से बड़ा रोग के। लोग दूध गाय कम दै छै तऽ दूध के लेल भैंस और शौक से कुत्ता पालैया आ दरवाजा पे लिखवा दैया कुत्ता से सावधान। पहिने लोग लिखै छलै सुस्वागत, फेर लिखेलकै अतिथि देवो भव, फेर श्री गणेशाय नमः, ओहिके बाद एलै इंग्लिश में welcome, आब एलै कुत्ता से सावधान। दीवाल पर लिखल रहै छै। जखने कियो अबै छै देखै छियै एकरा दुआरि पर तऽ लिखल छै कुत्ता से सावधान। एकरा घर में कोनो जानवर कुत्ता छै कि घर के लोगे कुत्ता बनि गेल छै? कुत्ता सनक आचरण हेतै घर। कुत्ता पाले सो कुत्ता आ कुत्ता को मारे वो भी कुत्ता। जे कुत्ता का आइ छुई देत आ 30म दिन मरते तऽ ओकरा लेल स्वर्ग के दरवाजा बंद भऽ जाइ छै। महाभारत के स्वर्गारोहण अध्याय में कथा आयल छै, से पढ़ि लेबै जे इंद्र के दरवाजा बंद भऽ गेल। कुत्ता के छू कुत्ता नहीं पाली। हर हिंदू के घर में एक गाय के सेवा होना चाहिए, हर हिंदू के गाय की सेवा करना। गाय के सेवा, गाय विश्व मात्र विश्व के जननी। एकटा गाय के सेवा कऽ लेब तो पूरा ब्रह्मांड के दर्शन, ब्रह्मांड के तीर्थ के दर्शन के प्राप्त कऽ लेब। गाय के सेवा, गुरु के सेवा, गोविंद के सेवा, तीनटा के सेवा करू। गाय सेवा, गुरु सेवा और संत सेवा, ई तीनटा सेवा केला से देवता थर थर कांप। राजा बलि ई तीनू के सेवा करऽ लगलखिन, दैत्य सम्राट बनि गेला। राजा बलि जग करऽ लगलखिन। देवता के माता अदिति के चिंता भऽ गेलनि। देवता के माता के यदि हमरा कोख से कोनो एहन बच्चा जन्म लैता जे इंद्र के जग के विध्वंस कर। माता अदिति फागुन मास में शुक्ल पक्ष परीव तिथि से ल के द्वादशी तक व्रत केलखिन, जे व्रत के नाम छियै पयोव्रत। ओ व्रत के प्रभाव से भगवान वामन के प्रकट भेलनि हँ भादव महीना में। भादव महीना, भादव महीना शुक्ल पक्ष द्वादशी तिथि दिन के ठीक 12 बजे भगवान वामन के प्रकट। बोलिए वामन भगवान की। वामन भगवान राजा बलि के जग मंडप में गेला। वामन भगवान के बड़ा छोटा छोटा हाथ पैर, मुट्ठी सनक पेट, 4 आंगुर के पेट छे वामन भगवान के, टमाटर जना गाल और मोती जना चमकैत दांत। वामन भगवान के कोनो देवता छत्ता देलकै, कियो कमंडल, कियो भी माता उमा भीख देलखिन। वामन भगवान एलखिन राजा बलि के जगमंडप में। राजा बलि के छथिन स्वागतम ते नमस्तुभ्यं ब्रह्माण ब्राह्मण किम करवाम ते ब्रह्मऋषभ सक्षण। वामन भगवान अहाँके भीख मंगे के आदत भऽ गेल यऽ, जाउ भीख मांगू। वामन भगवान जाइए, जाओ वामन भगवान जाओ। राजा बलि के जगमंडप में एलखिन। राजा बलि कहै छथिन आइ हमर पितर तर जा, जिनका जिनका वामन भगवान के जे देबाक हुए दियौ। राजा बलि कहै छथिन वामन भगवान के देख के आइ हम धन्य भऽ गेलहुँ। हे वामन भगवान लगोटा किया खोलै छै यौ? राजा बलि, राजा बलि वामन भगवान के कहै छथिन मांगू की चाही, गाम कांचन गुणबात धाम मिष्टन तथा विप्र कन्या। अहाँ कहू यौ ब्राह्मण वामन भगवान, अहाँ कहू तऽ अहाँ के 2-4 हजार ज्ञान दान देब। हैया ऐ बाबा लगाओ ने, ई बाबा जेबी में हाथ पहिने इम्हर आओ, हमर जजमान जी से लिया। यौ यौ वामन भगवान यौ, जजमान के नहीं छोड़ियो, ए ल लिया। कहियो काल जजमानो दान करी छथिन। आयो जजमान से लिया ने यौ, दया अबै छै जजमान। कहियो एक कमंडल में भरि दियो, कहियो एक कमंडल में भरि दियो। ई 5 टकी सबसे काज नहीं चलत जजमान जी, हे 10 टकी से नहीं चलते। बामन भगवान की कहै छथिन राजा बलि कहू अहाँ कही तऽ 2-4 हजार ज्ञान दान दी, सोना के महल दी। कहै छथिन किछो नहीं। कहलखिन किछु तऽ लिअ। बामन भगवान कहलखिन बड दान के बात करै छी तऽ बेसी नहि, हमरा अहाँ 3 पग भूमि दिअ। राजा बलि कहै छथिन अहाँ केहन ब्राह्मण छी, मंगैयो के ढंग नहीं। ब्राह्मण के बालक तऽ पेटे से सीख के अबै छै मंगै के। अहाँ केहन ब्राह्मण छी? कहलखिन 3 पग भूमि चाही, बेसी नहीं। कहलखिन अहाँके प्यार छोट यऽ हमरा से? कहलखिन नहीं, संकल्प करू। संकल्प हेबऽ जे लगलै तऽ शुक्राचार्य रोकि देलखिन। बलि ई बामन नहीं छियो, ई तिरपन छियो, ई छलिया छियो, तीने प्यार में सब चीज नहीं लेतो, दान नहीं करू। एक बेरोचने साक्षात भगवान विष्णु रब्बया। ई भगवान विष्णु छै बामन के रूप में, तीने प्यार में सब चीज नहीं पड़े। झूठ बाजि दियौ, कहियो दोसर दिन दे। कहलखिन झूठ बजबे तऽ पाप नहीं लिखते। कहलखिन 8 जगह झूठ बजला से पाप नहीं लगी छै। स्त्री से नर विवाहे च वित्यर्थे प्राण संकटे गो ब्राह्मणार्थे हिंसा नाटक जगसदम। ककरो बेटी के विवाह करवे में झूठ बाजऽ पड़े तऽ पाप नहीं लगे छै। समाज में कोनो स्त्री ककरो बेटी ककरो पुतोह गलत काज केने छै, झूठ बाजि के यदि ओ बात के झाँपि देल जाय तऽ ओहो पाप नहीं लगे छै। केओ गाय के वध कऽ रहल छै, झूठ बजला से गाय के वध रुकि जाय तऽ झूठ बाजि दियौ। केओ ब्राह्मण के मारै छै, झूठ बाजि के ब्राह्मण के जान बचि जाय तऽ झूठ बाजि दियौ। देश के राजा के केओ ठकै लए आयल छै, झूठ बाजि के राजा बचि जेतै तऽ राजा के बचाउ। एहि तरह से 8 जगह झूठ बजै के शास्त्र के में अनुमति छै। कहै छथिन राजा बलि हम झूठ नहीं बजबै, यदि ब्राह्मण के बालक हेतै तऽ 3 से 3.25 नहीं हेतै, यदि भगवान हेथिन तऽ इतिहास के पन्ना पन्ना में लिखल जेतै भगवान विष्णु राजा बलि के एठना 3 पग भूमि मंगल। संकल्प हेवा लगलै, शुक्राचार्य कमंडल में जाके बैस गेलखिन। बल भगवान कुश लग के आँखि फोड़ि देलखिन। जखने आँखि फोड़ि देलखिन संकल्प भेलै, राजा बलि कहै छथिन प्रभु आब अहाँ नापि लिअ, जतऽ से नापब तीनों लोक अपन छी। भगवान कहलखिन हमरा प्रणाम करू, पृथ्वी दान केलहुँ, आशीर्वाद लिअ। जखने बामन भगवान के प्यार पकड़े के लेल एलखिन बामन भगवान के बलि, भगवान अपन चरण करोड़ों किलोमीटर लंबा बना लेलखिन, विराट बना लेला। बोली विराट भगवान की। भगवान एक चरण में नीचा के लोग, दोसर चरण में सब लोग के निप लेलखिन। राजा बलि के कहै छथिन दुए चरण भेल। तखने ब्रह्मा जी की केलखिन, दोसर चरण जे नपै छलखिन तऽ बामन भगवान के चरण धो के कमंडल में रखलखिन। किया? बामन भगवान के चरण में ही गंगा के वास रहे। विष्णु के चरण में गंगा, वह विष्णु बामन बन केलखिन। ते ब्रह्मा जी बामन भगवान के चरण के गंगा के अपना कमंडल में रखलखिन। श्रम जल बिंदु कमंडल। एक के बाद राजा बलि के कहै छथिन बलि दुए गो चरण पूरा भेल, तेसर चरण पूरा करू नहीं तऽ नरक चलू। राजा बलि कहै छथिन हमरा नरक जाय के डर नहीं है, डर तऽ एकटा बात के है, नहीं यही रहे। हमरा तऽ एकेटा बात के डर है, हमर बात कहीं झूठा नहीं रही, हमर बात कहीं अधूरा नहीं रही जाए। प्रभु धन बड़ा होइ छै कि धन के मालिक? कहै छथिन 2 मिनट रुक जाइए। कहै छथिन धन बड़ा होइ छै कि धन के मालिक? कहै छै धन नहीं बड़ा होइ छै, धन के मालिक होइ छै। राजा बलि कहै छथिन एखन तक हमर धन के नपने छी, धन के मालिक माँ की तेसर चरण हमरा सिर पर राखू। तेसर चरण भगवान के राजा बलि के सिर पर रखलखिन, अपन शरीरो समर्पण कऽ देलखिन, दान कऽ देलखिन। एकरा नेपाली में पहाड़ी समुदाय में देवसी रे कहै छै, देवसी रे, देवसी रे। राजा बलि के अपन सर्वस्व दान कऽ देलखिन, अपन शरीरो दान कऽ देलखिन। भगवान प्रसन्न भऽ गेला, कहलखिन हे बलि, जो अहाँ सुतल लोक के राजभोग दान दै छी। भगवान कहै छथिन बलि, आप कोनो लोक के राजा नहीं भऽ गेल, बहुत किछु अहाँ कृपा से प्राप्त भऽ गेल। कहै छथिन एकटा काज करू ने प्रभु, अहाँ हमरा संगे चलू। भगवान राजा बलि संगे सुतल लोक एलखिन, ओतऽ रहऽ लगलखिन। राजा बलि के द्वार पर लक्ष्मी मैया लग नारद जी जाके की कहलकनि जे अहाँके पति तऽ सुतल लोक में राजा बलि लग नौकर बनि के यऽ, सुतल लोक में नौकर बनि के यऽ। जखने कहै छथिन नौकर बनि के यऽ तऽ लक्ष्मी मैया देखऽ एलखिन, राजा बलि के आगाँ पीछा करे। जखने आगाँ पीछा करै छथिन, सावन में पूर्णिमा के दिन एलखिन और राखी बन्हलखिन और ओतऽ से लऽ कऽ गेलखिन। भगवान नारायण के छोड़ा के। बोलिए लक्ष्मीपति नारायण भगवान की। आज कथा के ही ठम विश्राम। हम सब झांकी लेके आओ, हम सब एक लाइन के भजन गुनगुना का आरती करब। झांकी ले आओ। हरि बाम पंडित जी आरती तैयार कर ली। हरि बामन का वेश अभी मैं नहीं लगाना, आरती के बाद लगाना। हरि बामन का वेश बनाए, राजा बलि को छलने आए। हरि बामन का वेश बनाए, राजा बलि को छलने आए। कमंडल लेने और चल जाओ। इनके छोटे छोटे हाथ, इनके छोटे छोटे पाँव, इनके छोटे छोटे हाथ, इनके छोटे छोटे पाँव। पाँव में खड़ाऊं है भाई, पाँव में खड़ाऊं है भाई, राजा बलि के द्वारे आए। हरि बामन का भेष बनाए, राजा बलि के द्वारे आए। श्री हरि आनंद कंद भगवान को, बामन भगवान को धन्यवाद जो, धन्यवाद जो। हाथ छाता धरे बगल पोथी पड़े, हाथ छाता धरे बगल पोथी पड़े, कांधे पे झोली लटकाए, राजा बलि के द्वारे आए। हरि बामन का भेष बनाए, राजा बलि के द्वारे आए। आरती सब क्यों करें? आरती के बाद झांकी। होली के बिहारी लाल की आरती जलाओ। होली के बिहारी लाल की। चलो। महारानी की, जय हो। जमुना महारानी की, जय हो। सरजू महारानी की, जय हो। आज की आनंद की, जय हो। आज समैया की, जय हो। कथा कराने वाले की, जय हो। भागवत सुनने वाले की, जय हो। भागवत कथा में आने वाले की, जय हो। भागवत कथा में नहीं आने वाले की, जय हो। घर में सोने वाले की, जय हो। आरती में दान करने वाले की, जय हो। आरती लेने वाले की, जय हो। प्रसाद लेने वाले की, जय हो। आरती नहीं लेने वाले की, जय हो। कथा के बीच में से भागने वाले की, जय हो। कथा में सोने वाले की, जय हो। कथा में नहीं आने वाले की, जय हो। पिता की, जय हो। गुरुदेव स्वामी की, धर्म की, जय हो। अधर्म का, नाश हो। प्राणियों में संभावना हो। विश्व का, कल्याण हो। गौ माता की, जय हो। गौ हत्या, बंद करो। गौ हत्या, बंद करो। हिंदू वैदिक सनातन धर्म की, जय हो। हिंदू वैदिक सनातन धर्म की, जय हो। आज की आनंद की, जय हो। नेपाल हिंदू राष्ट्र की, जय हो। नेपाल हिंदू राष्ट्र की, जय हो। सनातन धर्म की, जय हो। मिथिला धाम की, जय हो। भूरकी ग्राम की, जय हो। सीतापति ग्राम की, जय हो। सीतापुर ग्राम की, जय हो। सीता